मीरा के गिरधर नागर सूर के घनश्याम, सीता के राम राधा के श्याम, मीरा के गिरधर नागर सूर के घनश्याम, सीता के राम। सीता मीरा और राधा के सबके प्यारे स्वामी, सीता मीरा और राधा के सबके प्यारे स्वामी, सबके प्यारे जग से न्यारे स्वामी अंतर्यामी। सदा बनाया करते प्रभु जी, सदा बनाया करते प्रभु जी, सबके बिगड़े काम। सीता के राम राधा के श्याम, मीरा के गिरधर नागर सूर के घनश्याम, सीता के राम राधा के श्याम। कहता हलचल रहे। राधा ने श्री श्याम सुंदर संग ऐसा रास रचाया, राधा ने श्री श्याम सुंदर संग ऐसा रास रचाया। तीन लोक में श्याम और राधा का रूप समाया, तीन लोक में श्याम और राधा का रूप समाया। कोटि कोटि भक्तों के मुख पर राधे श्याम का नाम, कोटि कोटि भक्तों के मुख पर राधे श्याम का नाम। सीता के राम राधा के श्याम, मीरा के गिरधर नागर सूर के घनश्याम, सीता के राम राधा के श्याम, मीरा के गिरधर नागर सूर के घनश्याम, सीता के राम राधा के श्याम, सीता के राम राधा के श्याम। आयो शरण तिहारी, आयो शरण तिहारी, भूल तार तार को कैलाश के निवासी। भक्तों के तूने भोले कभी निराश ना किया। भक्तों को तूने कभी निराश ना किया। मांगा जिसने जो भी वरदान पा गया। मांगा है जिसने जो भी वरदान पा गया। बड़ा है बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू आओ शरण तिहारी। तार तार तू आयो शरण तिहारी। तार तार तू कैलाश के निवासी। नमो बार बार हूँ। बखान क्या करूं, बखान क्या करूं, बखान क्या करूं, बखान क्या करूं मैं तेरे राखों की ढेर का। बखान क्या करूं मैं तेरी राखों की ढेर का। छपी भभूत में है खजाना कुबेर का। छपी भभूत में है खजाना कुबेर का। बखान क्या करूं मैं तेरी राखों की ढेर का। छपी भभूत में है खजाना कुबेर का। छपी भभूत में है खजाना कुबेर का। है गंगधार ओंकार तार तू आयो शरण तिहारी। तार तार तू आयो शरण तिहारी। तार तार तू कैलाश के निवासी। नमो बार बार आयो शरण तिहारी। आयो शरण तिहारी। तार तार तू कैलाश के निवासी। कैलाश के निवासी। कैलाश के निवासी। शोभाकर वंदे शैलसुता सुतां गणपति सिद्धिप्रदां कामदां सिद्धिप्रदां कामदां लंबोदरं परमसुन्दरमेकदन्तं रक्ताम्बरं त्रिनयना। पवित्र दिवाकरनिभो ज्वलकान्तिकान्ता विघ्नेश्वर सकल विघ्नहरं नमामि। विघ्नेश्वर सकल विघ्नहरं नमामि। त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः। मुखे ते ताम्बूलं नयनयुगले कज्जलकला ललाटे काश्मीरा विलसते गले मौक्तिकलता स्फुरत् काञ्ची साटे पृथु काटे ताटे हाट कमाए भजामि त्वां गौरी नागपते किशोरे मावेरुता। ब्रह्माणि कमलेन्दु सौम्य वदना माहेश्वरी लीलया कौमारे रिपुदर्पणासन करी चक्रायुधा वैष्णवे वाराही घन घोर घर घर मुखी चंद्र चवज्रायुधा चामुंडा गणनाथ रुद्र सहिता रक्षन्तु नो मातरः रक्षन्तु नो मातरः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। मत्समः पातकी नास्ति पापाघ्नी त्वत्समानः एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु यथा योग्यं तथा कुरु। सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मद्वैरि विनाशन बालार्कमण्डला भासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशाङ्कुशबराभेतेर् धारयन्तीं शिवां भजे धारयन्तीं शिवां भजे। बोलिए गौरी शंकर भगवान की जय हो। सतचंडी महायज्ञ की, देवी भागवत महापुराण की, जय हो। सदगुरुदेव भगवान की। जय। नमः पार्वती पतये, हर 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 महादेव शिव शंभो। बोलिए खुदनेश्वर बाबा की जय हो। जय। एहिठाम मैया कालिका की जय। एहिठाम बड़ा ही सुंदर आनंद है, वातावरण है, कारण जे भगवती का महामाया का उपासना करे के समय भेटल। हँ, हम एलहुँ ओहि दिन तऽ पता लागल जे मोनमे भेल जे शायद हरेक साल करे जाइ छी अहाँ सब, लेकिन फेर बुझलहुँ जे नहि, हरेक साल तऽ नहि होइया। किछु विलम्ब भेलाके बाद एक बेर पहिने भेल छलै और एहि बेर सेहो भऽ रहल अइ, तऽ कतौ ने कतौ इएह सद्यः कृपा अइ और इएह सद्यः कृपा छियै जे भगवती में मोन लागल और सत्संगी जेना महायज्ञ एहिठाम भऽ रहल अइ भगवती के प्रांगण में। संगे गुरुदेव के मुखारविंद से अमृत वचन पान कऽ रहल छी। काल्हि से सेहो प्रारंभ भेल श्रीमद देवी भागवत महापुराण के कथा। ई दुनू टा चीज एके संगे मत और इम्हर रासलीला सेहो भऽ रहल अइ, तऽ कहे के तात्पर्य भगवती के विशेष कृपा छनि एहि क्षेत्र में और जखन ई विशेष कृपा होइ छै तखने जाकऽ मोनमे एहन भाव अबैया एहन यज्ञ करैके। और यज्ञो वै श्रेष्ठतमम कर्म, सबसे श्रेष्ठ जे कर्म एहि जीवनमे से यज्ञ थिक। और ओ यज्ञ का परिभाषा तऽ बड़ा विशेष छै जे काल्हि से गुरुदेव सब चीज कहि रहल छथि और आगू कहता जे हमरा द्वारा कार्य भऽ रहल है सब यज्ञ थिक। लेकिन ओहि यज्ञ में जखन निष्काम भावना से, काम रहित, साकाम और निष्काम, निष्काम भावना से जहन भगवती के चिंतन करै छी तो ओ सब कामना का अपने आप पूर्ण कऽ दै छथिन। कहलखिन जे यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम परम ऐश्वर्यमतुलम प्राप्स्यते भूतले पुमान। एहि भूतल पर में एहन कोनो चीज नहीं छै जे मैया के लेल संभव नहीं छै, लेकिन चिंतन करऽ पड़तै। और जहन चिंतन करै छियै, हुनका श्री चरण में बैस कऽ हुनकर ध्यान लगबै छियै, तऽ जे भी मनोभाव रहतै संपूर्ण मनोभाव के पूर्ण केनहार महामाया छथि। तऽ बेसी समय नहि लैत ई मोनमे किछु छल जे चारिटा श्लोक के पाठ करी, अहाँ सबके सुनाबी, गुरुदेव के सेहो श्री चरण में अपन चारिटा श्लोक पढ़ि कऽ हुनको सुनाबी। तऽ ई मोनमे भाव छल से पढ़लहुँ। और सब गोटे के मंगल कामना अइ जे एहिमे अपन जे शरीर से, मन से, तन से, धन से सहयोग अवश्य हेबाक चाही। जखन ई सहयोग के भावना रहते, सहयोग सम्यक रूपेण जह योग, सुंदर रूप से जाने में अपन योगदान देबै तहन ई सुंदर स्वरूप बनबे के लिए और सुंदर स्वरूप बनते। तऽ एहिमे मन से सबसे पहिने तऽ मन छै, मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयोः। सबसे पहिने तऽ मन लगबाक चाही और जहन मन लागि जायत तऽ तहन बुझि लियौ जे सबटा चीज महापूर्ण भऽ गेलै। कारण ई जतेक चीज देख रहल छी कतौ ने कतौ ई सबसे पहिने मोने मे जहन एहन संकल्प एलै तहन ओ सत्य प्रमाणिक रूप से एखन सामने विराजमान छी जे आइ एहिठमा एतेक सुंदर मूर्त रूप बनि गेल यऽ जाहिमे सब गोटे आनंद लऽ रहल छी। तऽ मन मे मैया के प्रति जे उद्गार छै से रहतनि, बाबा के प्रति उद्गार, गुरुदेव के प्रति उद्गार, तऽ ओहिमे सब चीज प्राप्ति ओही मे छै। तऽ एहि गंगा मे नित्य अवगाहन कयल जाय। एहि यज्ञ का आइ दोसर दिन सतचंडी 100टा पाठ भगवती के भऽ रहल छै। कहलखिन एकटा जँ पाठ हुए तहू से बहुत कल्याण छै और एहिठमा 100टा पाठ भऽ रहल छै। तऽ ब्राह्मण सबके मंडली छनि और सब गोटे पाठ कऽ रहल छथि, एहिमे आनंद ली। और अही के संग आए के जे ई कथा से आ प्रारंभ है, ताहिसँ पूर्व आरती प्रारंभ कऽ रहल छी। आरती हरे ओम महा ज्वाला मालिन्यै नमः सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमः। ओम महा ज्वाला मालिन्यै नमः। ओम पवित्रे स्थो वैष्णव्यो सावे दुर्गाः प्रसव उद्भूनां व्यच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्य देव पवित्रपते पवित्रभूतस्य यत्कामः पुणे तच्छेयम्। ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरः शुचिः। ओम पुण्डरीकाक्षः पुनातो पुण्डरीकाक्षः पुनातोः ततः परं महात्रिराचम्यः। कनि आचमन अच्छा भऽ गेल छै, कनि आचमन। ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, गोविंदाय नमो नमः। ततः परं महा ततः परं गंधाक्षर पुष्पाणि आदाय ध्यानम्। ओम महा देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतोखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ध्यानार्थे ध्यान पुष्पाणि च समर्पयामि नमः। ओम भूर्भुवः स्वाहा। ततः परं महामातेश्वर्यै नमः। वाङ्मयी स्वरूपा श्री जगत जननी जगदम्बिकायै नमः। ततः परं महा हरिः ओम हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्यामुदेवं कस्मै देवाय हविगा विधेम। हिरण्यगर्भ गर्भस्थं हेम बीजं विभावसो अनंत पुण्य फलदं मदः शान्तिं प्रयक्ष मे। साधुपुण्यार्थे कृतायाः यथाशक्तिं द्रव्यदक्षिणां च समर्पयामि। वाङ्मयी स्वरूपा भगवत्यै जगत जननी जगदम्बिकायै नमः। ततः परं महाव्यास पूजनम्। ॐ महा हरिः ओम बृहस्पते आदि अनर्यो आरेहाद्यो मध्ये भातो गतो मज्जनेको यद्दिदयच्छवसरित प्रजाता तदस्मासु द्रवीणं देहि चित्राम। ॐ ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्देशे मातः सुरुचोपेन आवह सबुधन्या उपमा अस्य विष्टाः शतश्च योनिमसतश्च विवाह। ततः परं महा आरार्तिक्याम्। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री गुरु चरण कमलेभ्यो नमो नमः। ओम ततः हरिः ओम महा सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभूमिगुं सर्वतसमृद्वाद्यतिष्ठ दशाङ्गुलम्ब पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम्ब भूतामृतद्वस्य जानो जदम्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो ज्यायांशपुरुषः आदोस्य भूतानि त्रिपादस्यामृतं देवे त्रिपादोर्ध्व उदेत् पुरुषः पादोस्येह भवत् पुनः ततो विघ्वं व्यग्रामत्स शरणसने अभिनतो विराड राजाय राधे बोरुकः सजातो अद्यार्ज्याद पश्चात् भूमि माधो पुरः तस्माद्विज्ञा सर्वभूताः शाम्भृतां प्रेखदाज्यां मा पशुंस्तां चक्रे वायव्यानारण्य ग्राम्याश्च जे तस्माद्विज्ञा सर्वभूतारे चाह सामान्य जज्ञेरे छन्दा गुंसे जज्ञेरे तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्मात् तस्वा अजायन्त जे केचो भया दतः गावो हजज्ञेरे तस्मात् तस्मात् जाता अजामयः तं जज्ञां बारेः क्षिप्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्य हरेकायश्च जे जद्पुरुषं व्यदधुः कतिधाप्यगल्पयन्न मुखं किमस्या से किं बाहु किमूरु पादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहु राजन्यः कृतः ऊरु तदजद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुख दग्निराजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शीर्ष्णो द्यौः श्यामावर्तत पद्भ्यां भूमृद्दिशः श्रोत्रा तथा लोका अगल्पयन्न जद्पुरुषेण हविका देवा जज्ञमातानुवाता बसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीक्ष्म इदमासारद्धावेः सप्तास्यासन् पारिधाय स्त्रेः सप्तासामिधाः हृदाः देवा जद्यज्ञं तन्वान अवधनं गोरुखं पशुम्ब यज्ञेन यज्ञमायं तदेवास्तानि धर्माणि प्रथम न्यासन्नाते हनाकं महिमानः शचं तजत्र पूर्वे साध्याः शन्ति देवाः। हरिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ यासा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्राय दाक्षे गम्भीरावर्तनाभिस्तनभरनमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया या लक्ष्मीर्दिव्यरूपे मणिगण खचिते स्नापिता हेमकुंभे सा नित्यं पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ताः। ॐ हिरण्यवर्णामहरणिं सुवर्णदस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषाणः अश्वपूर्वामरथमत्यां हस्तिनाद प्रबोधने श्रियं देवी मुगुहये श्रीर्मा देवी जोघदां काङ्क्षोऽस्मितां हिरण्यप्राकारां मार्द्रां गर्भयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो बहुवये श्रियं चन्द्रां प्रभासां यस्सा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमिं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवरणे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तवृक्षो च बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तो या अन्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपायितु माम देव सकः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुप्तिपाशामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषणीं हेश्वरीं सर्वभूतानां तामिहो बह्वये श्रियं मनसः काममाकोतिं वाचः सत्यमसेमहे पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लीत वसमे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासे मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं शौर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। तांग म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान् विन्देयं पुरुषाणः। यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वः सूक्तं पंचदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। बोलिए कात्यायनी मैया की जय हो, दुर्गा महारानी की जय हो। ततः आरारती किया। ओम जले ज्वाला थले ज्वाला ज्वाला आकाश मंडले त्रैलोक्य व्यापिनी ज्वाला ज्वाला देवी नमोस्तुते। इदम आरातिकं च समर्पयामि नमः भगवत्यै नमः जगज्जननी जगदम्बिकायै नमो नमः। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। तुमको निश दिन ध्यावत मैया जी को निश दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। आग सिलोर विराजत टीको मृग मद को मैया टीको मृग मद को। उज्ज्वल से दो नैना उज्ज्वल से दो नैना चंद्र बदन को। ओम जय अम्बे गौरी। अनक समान कलेवर रक्तांबर राजे मैया रक्तांबर राजे। रक्त पुष्प गल माला रक्त पुष्प गल माला कंठन पर साजे। ओम जय अम्बे गौरी। हे हरि वाहन राज खड़ग कपर धारी मैया खड़ग कपर धारी। सुर नर मुनि जन सेवक सुर नर मुनि जन सेवक इनके दुख हारी। ओम जय अम्बे गौरी। आनन कुंडल शोभित नासाग्रे मोती मैया नासाग्रे मोती। कोटि का चंद्र दिवाकर कोटि का चंद्र प्रभाकर समराजत ज्योति। ओम जय अम्बे गौरी। शुंभ निशुंभ विधार महिषासुर घाती मैया महिषासुर घाती। धूम्र विलोचन नैना धूम्र विलोचन नैना निसदन मद माते। ओम जय अम्बे गौरी। कनक समान कलेवर रक्तांबर राजे मैया रक्तांबर राजे। रक्त पुष्प गल माला रक्त पुष्प गल माला कंचन पर साजे। ओम जय अम्बे गौरी। कंचन थार विराजत अगर कपूर बाती। मैया अगर कपूर बाती। श्रीमाल के तुम्हें राजत, श्रीमाल के तुम्हें राजत, कोटि रतन ज्योति। ओम जय अम्बे गौरी। श्री अम्बे जी की आरती जो कोई जन गावे, मैया जो कोई नर गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय अम्बे गौरी, जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन सेवत, हरे ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी, जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी। इदम आरार्तिक्यं च समर्पयामि। भूर्भुवस्वः वाङ्मयी स्वरूपा भगवती जगत जननी जगदम्बिकायै नमः। ततः परं महामन्त्रपुष्पाञ्जलिः। हरिः ओम महा। देखा दियौ ने आरती सबके। हरिः ओम मा यज्ञेन यज्ञमयजं तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः शशन्त यत्र पूर्वे साध्याः शन्ति देवाः। इदम् आरार्तिक्यं च समर्पयामि नमः। ततः परं मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि नमो नमः। एक बेर प्रदक्षिणा कए लिअ व्यासपीठ में। ओम जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकाहस्तानिखङ्गिनः तेघागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्वसे। ॐ महाभूमोऽस्खलितपादानां भूमिरेव बलं बलं त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं प्रभो। ततः परं महामन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। बोलिए दयामय भगवान की, सियापति रामचंद्र भगवान की, श्री राधा कृष्ण भगवान की, हनुमान जी महाराज की, गंगा मैया की, यमुना मैया की, खुदनेश्वर बाबा की, काली मैया की, सतचंडी महायज्ञ की, सदगुरुदेव भगवान की, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, सत्य सनातन धर्म की जय हो, गो माता की, रक्षा हो, गंगा मैया की जय हो। नमः पार्वती पतये पतये हर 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 महादेव। शिव शंभो सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति शांति शांति। सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिर्भवतु महा। और आब कथा में प्रवेश करी। गुरुदेव के मुखारविंद से अमृत वचन का सब गोटे प्राप्त करी। निश्चित रूप से आयोजनकर्ता के बहुत मंगल कामना, कतो ने कतो भगवती सब मनोरथ पूर्ण करैत। यजमान परिवार का, आयोजनकर्ता का, ग्रामवासी का, अन्यान्य ग्रामवासी का, सब सहयोगी का, जे अहिना सुंदर यज्ञ करैत रही और भगवती में मोन लागल रहे, बाबा में मोन लागल रहे। ई कखन मोन लागल? जहन गुरुदेव का सानिध्य में रहब और गुरुदेव विराजमान छथि। तो तैं लए कऽ आब कथा में प्रवेश करैत सब गोटे आनंद प्राप्त करी। बहुत मंगल कामना। हम अपन वाणी के विराम। जय श्री राधे। अप कर दे। राधे राधे, जय श्री राधे। ई जंतर पहले चीज की मन में राधे आगू छुछुन लगे। वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ज्ञान दस्य ज्ञानांजन गया चक्षुमीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अनर्विचले चिरात करुणावतीर्ण कलो हरि पदम संदीपदा सदा हृदय कंदरे वो सचिनंदना वंदे श्री कृष्ण चैतन्य नित्यानंदो सहोदितो गौरदयी पुष्पंतो चित्रो संतो तमो निधौ दिव्यद्विधमाधव शिवरत्नाकार सिंहासनस्थो श्रीमद् राधा श्रील गोविन्देवो प्रेष्ठालभीष्य स्मरामि। वन्देऽहं श्रीगुरु श्रीपत्कमलं श्रीगुरुं वैष्णवाश्च श्रीरूपं सग्रजातं सहगणरघुनाथावन्तं सञ्जीवन साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाख वृंदांस गुरुवी गौरीचंद्राय राधिकायै तदादले कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाय अम्बरीश विशौनक भीष्मदालभ्याम रुक्मांगदा अर्जुन वशिष्ठ विभीषणाद नेता नहं परम भागवत नमामि। संत सरल चित जगत हित जान स्वभाव सने बाल विनय सुन करिय कृपा राम चरण रति देव। बंदो संत समान चित हित अनहित नहीं कोई अंजल गत शुभ सुमन जिमि सम सुगंध कर दो। कलि केवल संसार में और न कोई उपाय साधु संग हरि नाम बिना मन की तपन न जाय। साधु रूप हरि आप हैं पावन परम पुराण मेटे दुविधा जीव की सब विधि करि कल्याण। भक्तन की महिमा अमिता पार न पावे कोई जहाँ भक्त जन पग धर उत्तम तीरथ होय। कथा कीर्तन कलि विषय भव सागर की नाव कह कबीर जग तरन को नाहिन और उपाव। संत सभा झांकी नहीं कियो न हरि गुण गान नारायण फिर कवन विधि तू चाहत कल्याण। वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्यामं हिरण परधिं वनमाल्यवरः धात प्रबाल नटवेश मनोव्रतांस विन्यस्तहस्तमितरेण गुणानमब्जं करुणोत्पलाल कपोल मुखाब्जः। हे देव हे दयते हे भुवनैक बंधो हे कृष्ण हे चपल हे करुणैक सिंधु हे नाथ हे रमन हे नयनाभिराम कदानुभविता सुपदं सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ यछ गोसाई करी चरण बंदन जहाँ होइते विघ्न नाश अभीष्ट पुराण। सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्र विनाशाय श्री कृष्णाय वै नमः। नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनं प्रणामो दुःख शमनस्तं तं नमामि हरिं परम्। जय राधे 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 गोविंद गोविंद। राधे। राधे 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 गोविंद गोविंद राधे। राधे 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 गोविंद गोविंद राधे। राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे। वृंदावन में राधे राधे, बरसाने में राधे। हे वृंदावन में राधे राधे, बरसाने में राधे। वृंदावन में राधे राधे, बरसाने में राधे। हे वृंदावन में राधे राधे, बरसाने में राधे। कुंज गली में राधे राधे, यमुना तट पे राधे। हे कुंज गलन में राधे राधे, यमुना तट पे राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद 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 राधे। वृंदावन बिहारी लाल की की जय। राज गोवर्धन महाराज की जय। पतित पावन हरनाम महाराज की जय। सदगुरुदेव भगवान की की जय। सकलाचार चरण की जय। अनंत कोटि वैष्णव की जय। राम रस रसिया हनुमंत लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्रोता समाज की जय। नगर बस्ती की जय। स्थान पुरुष की जय। तुलसी महारानी की जय। भक्ति महारानी की जय। सब संतन की जय। सब भक्तन की जय। गंगा महारानी की जय। जय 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 श्री राधे राधे श्याम श्याम नाम महाराज की जय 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 श्री सीताराम नाम महाराज आज की जय। गौर हरि बोल। संत भगवान की जय। जय। साथ के दंडवत राधे श्याम। भगवान का सिम कृपा कराल कल रोगी शरीर, चंचल मन, घेरल संसारक जाल में, चारू तरफ अशांति, असंतोष, भय, भ्रम, कल्ला, ताहिसँ समय निकालि कऽ किछु कालक वास्ते भगवत भागवत शान्त भऽ गेनाइ ई भगवानक कृपा। ये गुण साधन तीन भी तुम्हरी कृपा जान गई। संसार अहाँके मान, धन, सम्मान, पद, प्रतिष्ठा जे किछु भेटल, ई भाग्यसँ भेटल। जे केने छी से पाबि रहल छी, लेकिन ई भगवत भागवत के सान्निध्य भेनाइ, भगवत के चिंतन, मनन, स्मरण केनाइ, ई साधन साध्य नहि। ई गुण साधन उनकी कृपा, इएह भगवानक कृपा छै। ओ हमरा लोकनिके सहजमे यज्ञमे सम्मिलित होइत एहन एक कलयुगमे नहि होइ छै, लेकिन भगवानक कृपा उन कोटिन में कोही मुरारी। तऽ हमरा लोकनिके माता भगवती के कथा सुनबाक अवसर। कथा की छियै? भगवानक चरण के शरण में यात्रा। कथा सुननाइ मतलब है श्रवण मंगलम। कथा सुनला मात्र कल्याण होइत। अहाँ कथा सुनली, याद नहि रहल, कोनो परवाह नहि। कथा सुनलियै, ओहि मोताबिक हमरा व्यवहार कयल नहि होय चलल, कोनो परवाह नहि। जतबा काल कथा सुनलियै, ततबा काल भगवानक भक्ति भेलै ने। ई तऽ सब पढ़ै छियै, घड़ी आधो घड़ी आधो याद तुलसी संगत साथ की हरै कोटि अपराध। करोड़ों अपराध के सत्संग हरण कर दै छै। साधु संगत से तरत है कलयुग के नर नार। साधु संगत से तरत है कलयुग के नर नार। साधु संगत है दुर्लभ, संत मोक्ष के द्वार। ताहि दुआरे नारी के सम्मान कर नारी नर की खान। नारी के सम्मान कर नारी नर के खान। नारी से सुत होता है ध्रुव प्रहलाद समान। तऽ श्रवण मंगलम कथा सुनला मात्र से कथा सुनै काल में नीक लागि गेल, अहाँके फायदा करबे करत। कोनो रूपे बीज धरती में अगर खसि पड़तै तऽ समय अयतै बीज जनमि जेतै आप साफ, ओहि प्रयास नहि करऽ पड़तै। तहिना कोनो रूपे अगर कथा कान में गेलै, कथा सुनै टोना कयल तऽ चंचलता बेसी रहै, कखन केना के बहुत बात, लेकिन लागल तऽ रहै एहिमे सब। चल चल, लेकिन कहने रही जे कहुना कथा कान में जेते कल्याण हेबे करत। कथा सुनै वास्ते आँखि राखी व्यास मंडप पर, के एलै के गेलै की भेलै तकर बर्बाद। आँखि अगर रखबै व्यास मंडप पर, जागल अवस्था में मुन रहै छै आँखि में, जतऽ आँखि जेतै ततऽ मुन चल जेतै, आ जतऽ मुन जेतै ओ वस्तु हमरा बुद्धि में चलि जेतै, हम ओहने काज शुरू कऽ देबै। तें भक्ति में आँखि कान आ जी माने जवान, एहि तीनटा पर बहुत नियम। पाप के शुरुआत होइ छै आँखि से, पुण्य के शुरुआत होइ छै आँखि से। तें कथा जे छथिन तब कथामृतम तब जीवनम कभी तंकल मखापहं श्रवण मंगलम श्रीमदातम भूमि ग्रंथ दे भूमि। एहि पृथ्वी पर सबसे पैघ दाता के जे 2 किलो सोना दान कलक से, हाथी दान कलक से, घोड़ा दान कलक से, एखन महारानी के श्राद्ध भेलै सबटा चानिए के देलकै सब, ओ बड़ पैघ दाता नहि तऽ के दाता? हमर जे सौदा छै जे दुइयोटा अक्षर रखबै तऽ जा जियब ता शांति देत, आ जेबै तऽ बस संगे चल जाए। प्राण प्रयाण पाथे यंग संसार व्याध भेजम, एहि शरीर के छोड़ के प्राण जे चलते आ संसार के विपत्ति के निवारण के करते नाम। जब तक तेल दिया में बाती जगमग जगमग हो, जब तक तेल दिया में बाती जगमग जगमग हो, आ सुख गया तेल बुत गई बाती ताब ले चल हो। चार जने मिल जाते हैं ले जाने के लिए। हमरा गाबत आब नहि भी राधे राधे। ई लोकनि छथिन ने, हिनका से अपना खेतक उपजा छै, हमरा कलाकार के अपना खेत में उपजै छै। हम नीतीश वाला गहूँ ओ किताब देखलहुँ, ओकरासँ सुनलहुँ, ओकरासँ बुझलहुँ। राति कहने हम व्यास नहि, हम दास, आ दासे के बदौलत मनोज बाबू हमरा भेटल, आ ओहि पर हमरा ई मणि रत्न मरबा गाँव भेट गेलै। राधे राधे। ताहि दुआरे चार जने मिल जाते हैं ले जाने के लिए, की करूं कुछ तो समय निकाल हर गुण गाने के लिए। हर दम तू तैयार है पाप कमाने के लिए, कुछ तो समय निकाल हरि भजन गाने के लिए। ओतऽ गेलाके बाद कतऽ गेला? चार जने मिल जाते हैं। ओतऽ गेलाके बाद हार जले जैसे सूखी लकड़ी, हार जले जैसे सूखी लकड़ी, केस जले जैसे घास जले, आ कंचन जैसी काया जल गई, कोई न आयो पास रे। अपना पराया होते हैं ये हमारी आन, अपना पराया होते हैं सब दिखलाने के लिए, कुछ तो समय निकाल हरि गुण गाने के लिए। नाम हेतै केना? कथा सुनला। श्रवणं तहन कीर्तनं। आत्मा के चाहे जे बजैया जे सुनैया, आत्मा के चाहे परमात्मा, ई केना पहुंचे? तो 9टा सीढ़ी। पहला सीढ़ी श्रवण, कथा सुनियो। दोसर कीर्तनं, नाम जपियो, नाम जपियो। तकर बाद आत्मा के परमात्मा भेट जाए, अन्यथा नहीं भेट सकै। कथा केना भेटतै? साधु से। साधु केना भेटतै? सेवा से। ये खांग संस्मरणात् मनसा सद्यो सिद्ध्यंत विग्रह। अही के काज भऽ रहल है, कोनो चिंता नहीं, अही काज, कोनो चिंता नहीं। बोल रे वृंदावन बिहारी लाल की जय। जीव मात्र के कल्याण भऽ रहल छै। तऽ सबसँ पैघ दाता के पर कहै छलहुँ जे कथा प्रेमी श्रोता के बीच में बटा बाँटै छै। प्रेमी श्रोता के बीच में जे कथा शुरू होते, अहाँके संसार वाला की करैया? घरक लोग की करैया? कपड़ा दैया, मान, हमरा दिस ताकू, वहाँ नहि ताकू, मान दैया, सम्मान दैया, धन दैया, शरीर के सुख दैया, सएह ने दैया। शरीर के शोभा ककरा लग? प्राण लग। प्राण चल जात शरीर के शोभा रहत केओ मानत? हम प्राण के सौदा दऽ रहल छी। प्राण प्रयाण पाथेयं संसार व्याध भेगजम। प्राण इस शरीर के छोड़ के चलते 99 करोड़ योजन, 4 कोस के एक योजन बट खर्चा। नैहर सासुर जैसे सब तैयारी है, हम किछु मोटरी बान्हि लै छियै, खाली भगवान लग मोटरी बान्हि कऽ नहि अनै छियै कथा। ओहिमे सोचि रहल छी की हेतै, फल्लाँ लऽ गेलै कि नहि, फल्लाँ लऽ गेलै। लेकिन नहि, भगवानक सामने गुरु स्थान एहि सबमे खाली हाथ नहि जेबाक, नहि किछु हैत 5टा तुलसी पत्ता चढ़ा देब। तऽ बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तऽ प्राण प्रयाण पाथे 99 करोड़ योजन, 4 कोस एक योजन बट खर्चा, बस नाम। कते नाम रटने छियै? पासबुक रटने छियै से तऽ देखै छियै, पासबुक एते जमा, एते जमा, एते जमा करब आ नाम वएह नाम संगे जाय। तैं होइ छै राम नाम सत्य है। आ संसार विपरीत के नष्ट के करतै? भगवान नाम। तऽ सबसँ पैघ दाता के भेलै? जे कथा प्रेमी श्रोता के बीच में प्राण के सौदा। हम प्राण के सौदा आ घरक लोक, समाजक लोक देह के सौदा। आब की देहक सौदा छी, प्राणक सौदा छी से बुझि। तें सबसँ पैघ दाता है पृथ्वी पर के। लेकिन एहिमे ई एखन जे हम बजै छियै की छियै? भागवत धर्म के सिद्धांत के बखान भऽ रहल छै। ई भागवत धर्म के सिद्धांत के बखान छै। भागवत धर्म की छियै? कथा स्थल पर दरी बिछेनाइ, फर्श बिछेनाइ, झाड़ू लगेनाइ, पानि पटेनाइ, श्रोता के सम्मान केनाइ, ई छियै भागवत धर्म। तऽ भू एहि पृथ्वी पर सबसँ पैघ दाता भागवत कथा प्रेमी श्रोता के बीच में दान केनहार, ओ सहज कृपा कऽ कऽ ठाकुर जी कृपा से। आ ओहिमे जे पाइ त्याग कऽ कऽ कथा कहतै ओ भागवत धर्म नहि हेतै। हम सबसँ पैघ दाता भऽ कऽ बैसल छी आ हमरा अहाँ की देब? पाइ देब, संसार एते रहि जायत। अहाँक सौदा एते रहि जायत, हमर सौदा संगे चल जायत। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। नैमिषारण्य क्षेत्र में संग बस के सूजी महाराज सौनक जी के कथा सुनबे देवी भागवत जकर चर्चा कयल भेल। चंचलता तऽ बहुत रहे, हमरा अपने संतुष्टि नहि भेल, तऽ अहाँ सबके जे भेल से भेल। राधे राधे। दोसर हम तऽ सेवा मे छी। काल्हि कहने रही, सेवक के अवगुण नहि देखल जाइ छै, सेवक के सुधार कयल जाइ छै, सुझाव देल जाइ छै। तऽ हम व्यास नहि, हम दास। राधे राधे। यन मुद्धान माधवस्यापि गतो देहात् पुनः परम है ततो जात सर्वकर्ता जनार्दन तस्यापि वदनं छिन्नं देवयुगा कथं तदा तत् सर्व कथयांसु त्वं वितस्त्रेण महामते। सौनक जी ने मिसारण क्षेत्र में 88,000 महात्मा के प्रधान सुत जी से पूछल जे कथा कहबा में से, पुराण के कथा कहबा में जे चतुर से वाला सुत जी। थोड़बे में बुझू, हम कोनो पढ़ल लिखल छी थोड़के, तऽ साधु कृपा से भऽ रहल छै महाराज जे होइ छै से आ होइ छै। अहाँ सब बुझै छियै तऽ वाह वाह, तऽ वाह वाह, राधे राधे। कहलखिन, हे सुत जी, आ कथा सुनबा मे जे विवेकी चतुर बुधियार ओ भेलखिन सन 88,000 महात्मा के हेडमास्टर, प्रधान, मुखिया। कहलखिन, हे सुत जी, बड़ा आश्चर्य के बात छै जे भगवान विष्णु देवता में अग्रगण्य, महापराक्रमी, सर्वशक्ति संपन्न भेला बादो ओहि भगवान विष्णु के मस्तक कटि कऽ धर से अलग केना भऽ गेलै? भगवान विष्णु के मस्तक कटि कऽ एहि धर से अलग केना भेलै? ई तऽ बड़ा घटना हमरा विचित्र बुझना जे बड़ा विस्मयकारक घटना छै। एहि घटना के संबंध में विस्तार पूर्वक हमरा कहबा के कृपा करू। सुत जी बताए, केओ सौनक जी, भगवान श्री हरि के 10,000 वर्ष तक दैत्य से घोर युद्ध करऽ पड़लन। अच्छा, कहलखिन, 10,000 वर्ष घोर युद्ध करऽ पड़लन। युद्ध समाप्ति के बाद थाकल के श्री हरि पुण्य धाम वैकुंठ में जाकर पद्मासन लगा के बैस गेला। वैकुंठ माने, वैकुंठ माने कुंठा इति वैकुंठ, जेठमा कपट नहि, छल नहि, प्रपंच नहि, ओकरा कहल गेलै वैकुंठ। वैकुंठ कोनो प्रांतक नाम, देशक नाम नहि छै। जेठमा छल नहि, कपट नहि। प्रवर्धन, बरगद माने किष्किंधा। राम 4 मास रहि गेला पर जब ज्ञान वैराग वर्षा के वर्षा, ज्ञान वैराग भक्ति के जेठमा वर्षा हो, माने जेठमा सत्संग हो, ओ भेलै परवर्जन पर्व। कहलखिन पद्मासन लगा के भगवान बैसल छलाह वैकुंठ। पाछू से पाछू में धनुख राखल रहे, प्रत्यंचा धनुष पर में प्रत्यंचा चढ़ल रहे। अलसायल छला भगवान विष्णु, युद्ध से थाकल भगवान धनुष के सहारा लऽ कऽ बैस गेल छल। थाकल छलखिन, जेना हमसब तकिया में उठि जाइ छै, सहारा लऽ कऽ बैस गेल छलखिन। भगवानक कृपा लीला संयोग से भगवान के निद्रा। ध्यान देबै, गंभीर कथा छै देवी भागवत। कहनाइ सुननाइ दुनू काल्हिए सलेंडर कऽ गेलखिन। जेकरा कार्तिकेय जी देव सेनापति, जब देवी भागवत के केओ कहि देत ई कोना हेतै, तहन जे जनै छी जे बुद्धि कहिया संक्षेप में कहि रहल छी। लीला संयोग से राधे राधे। अलसाल युद्ध में थाकल भगवान धनुष के सहारा लऽ कऽ बैसलखिन, हुनका निद्रा आबि गेल। देवता लोकनि एकटा विशाल यज्ञ के आयोजन करबाक तैयारी में लागल। जेना अहाँ लोकनि यज्ञ में लागल छै, तहिना देवता लोकनि सेहो यज्ञ के तैयारी में छलाह। श्री विष्णु जी सँ विचार विमर्श करबाक वास्ते तथा आमंत्रित करबाक वास्ते ब्रह्मा शंकर आदि प्रमुख देवता खोजैत खोजैत जतऽ भगवान अलसायल पड़ल रहथिन 10,000 वर्ष युद्ध केलाक बाद विष्णु भगवान ओहिठमा पहुँचल। ओहि समय में देखलखिन प्रमुख देवता लोकनि जे भगवान निद्रा में छथिन। निद्रा ध्यान जगेनाइ नीक बात नहि, सुतल के जगेनाइ ध्यान दे दुष्कर्म के परिधि में अबै छै। जो अहाँके बड़ जरूरी है, जान माल के खतरा है, तो किछु खटा दियौ, किछु आवाज कऽ दियौ, किछु खसा दियौ, किछु आवाज कऽ दियौ, लेकिन सुतल के जगाबी नहि, कोशिश रहक चाही। से है उठे अबेर भलो नहीं नहीं नहीं, अपराध छियै, पाप छियै। राधे राधे। किंतु कार्य तऽ आवश्यक छल। देवता लोकनि के शंकर ब्रह्मा के आवश्यकता छलनि आ तब ब्रह्मा जी की कयल, युक्ति के अनुसार एकटा क्रीड़ा पैदा केलखिन। ब्रह्मा जी केलखिन, ओ धनुष के डोरी कटा देलखिन। चढ़ल धनुष के डोर जे रहे टूटला से टूटल, कटले तऽ टूटले, टूटले तऽ आवाज भेलै, आवाज भेलै तऽ आवाज भऽ कऽ रहलै नहि, की भऽ गेलै, भूकंप जकाँ आबि गेलै। और जखन कंपन और अंधकार शांत भऽ गेलै तऽ देखल जे श्री हरि के धर पड़ल के ब्रह्मा शंकर श्री हरि के वैकुंठ लोक में धर पड़ल है, लेकिन मस्तक तऽ छैहे ने। राधे राधे। ई की भऽ गेल? देवगण विचलित भऽ कऽ त्राहि त्राहि करऽ लगला। शांत और शोकाकुल के वातावरण भऽ गेल। वयोवृद्ध ज्ञान वृद्ध के ब्रह्मा जी, वयोवृद्ध ज्ञान वृद्ध ब्रह्मा जी सब देवता लोकनि के सांत्वना ई कहि कऽ की जे काल भगवान के जेहन विधान छै ओहन अवश्य हेतै। काल झपट्टा देत हैं दिन में 12,000। हमरा सब पाछू काल लागल छै कहिया से, जहिया हम जन्मलियै तहिया से काल पाछू लागल छै। जे घर में हम मस्ती लऽ रहल छियै, मौज कऽ रहल छियै, ओहि घर में काल बैसल छै। हम तऽ बेपरवाह छी, गाफिल छियै, काल सावधान छै, जखने मौका लगतै आबि कऽ तोड़ि देतै। तऽ काल झपट्टा देत है दिन में 12,000, मूरख नर चेते नहीं कैसे उतरे पार, कैसे उतरे पार मोह में हारियो बाजी, भजो नहीं भगवान रहे माया में राजी, मर जावेगा मूर्खा, मर जावेगा मूर्खा क्यों न भजे भगवान, झूठी काया जगत का मत करना अभिमान, मत करना अभिमान, वेद शास्त्रियों कहबे, भजले नाम राम अमर सो रहबे, कहत दीन दरवेश फेर अवसर कब। जे एहि मनुष्य शरीर से भगवान के शरणागति लऽ कऽ भगवान से संबंध जोड़ि कऽ भगवान के नहि बनलियै, हम सियावर राम के सब सियावर राम। ए संत के कहबै 1 अरब 98 करोड़ वर्ष के बाद मानव शरीर भेटल। एखन 83,99,999 के पार कऽ कऽ 84 मे मानव छै। नापि लिअ अपना आंगुरसँ, अपना आंगुरसँ 84 आंगुर के बिल्कुल छी, जते बैसल छी सब 84 आंगुर के। ताहि दुआरे कहलखिन जे ब्रह्माजी यौ काल के विधान जेहन होइ छै एहन होइ छै। पहिने हमर मस्तक काल के विधान से उतारि देल गेलै, आब विष्णु के मस्तक सुदूर समुद्र में जाकर खसलै। अहाँ लोकनि दुखी नहि हेबाक चाही, अहाँ सब ओहि विश्व रूपनी महामाया के चिंतन करू। जोग माया माने जोग माया के स्थान छै ने, जोग माया के नवरात्र छै, नवरात्र के पूरा सुने नहि रहे, जेना सुनलहुँ नहि सुनलहुँ अहाँ लोकनि जानी, लेकिन पूरा 9 दिन का कथा तो हम कलिए संपन्न कऽ देलहुँ, पूरा कहि देलहुँ। आब जते सुनलहुँ जते कहलहुँ जते भगवती कहलहुँ। जोग माया माने जोग माने जोड़नाइ, माया माने भगवती। जे जीव के ईश्वर से जोड़ दिया तकर नाम जोग माया। तो कहलखिन विश्व रूपनी महामाया के चिंतन करू। ब्रह्मा शब्द भगवान के जे धर सर अलग भऽ गेलनि, महामाया के चिंतन करू। वएह भगवती निर्गुण रूपनी सर्वोपरि छथिन, हुनका कृपा से हमर संताप दूर भऽ कऽ हमरा लोकनि के सबटा काज सिद्ध भऽ जायत। जहन ब्रह्मा शंकर के भगवती कृपा से काज सिद्ध हेतै तऽ हमरा सबके नहि हेतै? विश्वास करियौ, हेतै। श्रद्धा विश्वास गुरु भवानी शंकरु वंदे याभ्याम न पसंति विश्व से फलदायक। ब्रह्मा जी ब्रह्मा जी देहधारी वेद के आज्ञा देलखिन। देहधारी ध्यान दे जे अहाँ लोकनि ब्रह्म विद्या स्वरूपनी भगवती जगदम्बा के आराधना करू। ओ महामाया नाम से विख्यात छथिन, हुनकर स्तुति कला से अविलंब का सिद्ध है। ओ महामाया नाम से जानल जाइ छथिन, हुनकर जे अहाँ स्तुति करै, हुनकर जे सान्निध्य लेबै, हुनकर जे सेवा करबै तऽ अविलंब कार्य सिद्ध हैत। तऽ ब्रह्मा शंकर के काज सिद्ध भेलनि, विष्णु के स्वर अलग भेलनि से भेटलनि, हमरा सब सिद्ध नहि हेतै? हमसब सेवा मे कमी करै छी। हेतै कि नहि हेतै? हेतै। सजमनि मे सजमनि फड़तै से हम बुझै छियै, भिंडी मे भिंडी फड़तै से बुझै छियै। ई हमर बाप छियै, हम देखलियै, माय ने हमर कहलकै तोहर बाप छियौ, ई हम बुझलियै। लेकिन संत कहै छै, शास्त्र कहै छै, विद्वान कहै छथिन जे ई काज कयलासँ कल्याण हेतै, हम टपा टिया दै छियै। हेतै कि नहि हेतै? हेतै कि नहि हेतै? वेद विभिन्न प्रकार महामाया के वंदना आराधना स्तुति शुरू कऽ देलखिन। तकरा ब्रह्मा के कहलक, कहलखिन हे देवी अहाँ महामाया छी, संसार के कल्याण केनाइ अहाँ के स्वभाव है, सेवक के काज छै सेवा केनाइ, स्वामी के काज छै सेवा स्वीकार केनाइ, सेवा में कमी है तोरा सुझाव दियौ। भक्त वत्सल भगवान की जय। अहाँ देव मानव दानव के मनोरथ सिद्ध करै छी। हे देवी के देवता लोक विष्णु के धर सिर अलग छै, अहाँ कृपा करियौ। समस्त प्राणी के अहाँ पृथ्वी रूप धारण कऽ कऽ आश्रय दऽ रहल छी। ध्यान देब, गायत्री में अहाँ प्रणव स्वरूप छी। देवता लोक प्रार्थना करिए भगवती के। धिंग श्रृंग कांति क्षमा शांति श्रद्धा मेधा स्मृति जाया विद्या लज्जा कीर्ति दया नाम से अहाँ के जानल जाइए। अहाँ अनेकानेक नाम सब विख्यात छी। ब्रह्मा विष्णु महेश इंद्र अग्नि सरस्वती लक्ष्मी आदि जे भूमंडल के स्वामी छथिन ओ सब के सब आश्रित छथिन। अहाँ तऽ हिनका बाछी में दऽ देलियनि, बाछी से कथा सुननाइ अपराध छै। माई दरबार चला माई दरबार, माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार, माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार। सरदा भवानी के जग कल्याणी के, सरदा भवानी के जग कल्याणी के, मन सकदानी के बोला जयकार। माई दरबार चल माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार। कथा पुराण बटे जनत जहान बटे, कथा पुराण बटे जनत जहान बटे, सरदा माई अरि भक्त के बखान बटे। कथा पुराण बटे जनत जहान बटे, सरदा माई अरि भक्त के बखान बटे। जुटल भीड़ भक्तन में सदुआ संतन में, जुटल भीड़ भक्तन में सदुआ संतन में, पहला पूजा खातिर माँ चल तकरार। माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार। सबका गुमान भइल युद्ध घमसान भइल, पूजा करे खातिल के नंद जान गए। सबका गुमान भइल युद्ध घमसान भइल, पूजा करे खातिर के नंद जान गए। हो के प्रगट माई बोलल सरदाई, हो के प्रगट माई बोलल सरदाई, उनसे खबर दे भर दी हमार। माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार। सरद भवानी के जग कल्याणी के, मन सतदानी के बोला जयकार। माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार। सच्चा दरबार चला सच्चा दरबार, माई दरबार चला माई दरबार, सच्चा दरबार चला सच्चा दरबार, माई दरबार चला माई दरबार। दुर्गा महारानी की जय हो। आरती का अंतों में ग्रंथ में नाम चलो दिए, हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम, कलजु केवल नाम आधार। अंत में नामे होते ते नाम पर कने विशेष जो ब्रह्मा विष्णु महेश इंद्र अग्नि सरस्वती लक्ष्मी आदि जे भूमंडल के स्वामी कहल जाय छथिन, देवता लोकनि प्रार्थना करै छथि भगवती से। एखन नवरात्र चलि रहल, पूरा नवो दुर्गा के काल्हि वर्णन केने रहियै। आब जते सुनलियै अपने लोकनि, कहलखिन सब के सब अहाँ के आश्रित छथि, किछु काल हमरा अहाँ रेस्ट दिअ, किछु काल राधे राधे राधे। किछु काल हमरा से दिया, हमरो जगह पर पहुंचक छै ने। देवता लोकनि कहल, हे जगदम्बा, देव मानव दानव केओ अहाँ के विभूति के जानि नहि सके। हे देवी, अहाँ इच्छा रहित छी। अहाँ इच्छा रहित रहितो संसार के, ध्यान देबै, संसार के उत्पत्ति, पालन और संहार में कारण बनै छी। हे करुणामयी, भगवान विष्णु के मस्तक धर से अलग भऽ गेल। देवता लोग, भगवान विष्णु के मस्तक जे छनि से धर से अलग भऽ गेलनि, ई तथ्य अहाँ से छुपल है? अहाँ की नहि जनै छियै? अहाँ जन्म मरण के बंधन से मुक्त करे वाला छी, सर्वशक्तिमान छी, तैयो श्री हरि के मस्तक के जोड़बा में विलंब कऽ रहल छी। देवता लोग माने चैलेंज कऽ रहल छथि भगवती के, अहाँ विलम्ब कऽ रहल छी। ई अहाँके संसार सृजन काज के प्रधान व्यवस्थापक छिया। संसार जे अहाँ माताजी सृजन करै छियै, तकर प्रधान व्यवस्थापक के, प्रधान मैनेजर के? विष्णु। अतः हे भगवती, अहाँ विष्णु जी के प्राण दान दऽ कऽ समस्त शोकाकुल देवता के अभय करू, एतबा अहाँ कृपा करू। वेद अंग उपांग सहित, वेद अंग उपांग सहित जहन जगदम्बा के स्तवन केलखिन तऽ ओ गुणातीत महामाया प्रसन्न भऽ गेलखिन। शब्द पर सेहो ध्यान करब। गुणातीत महामाया प्रसन्न भेलखिन और तुरंत आकाशवाणी हो गेलै। जकरा जहिना मानबै से तहिना ने मानत। तऽ जहिना भगवान भगवती के मानबै तहिना, जहिना नैहर सासुर भार देबै मानबै, तहिना अहूँके मानब। जिन चेते तिन्हे रहे, जकरा दिस अहाँ तकबै से अहूँ दिस ताकब नहि। यह संसारो में छै तऽ अहूँ इएह छै। तुरंत देवता लोकन एकाग्र मन से चितंग विधाय एकाग्र मन से स्मरण केलखिन, आकाशवाणी भऽ गेलै। की भेलै आकाशवाणी? हे देवता, अहाँ के कल्याण हो। संसार के कोनो कार्य अकारण नहि होइ छै। ई जे विष्णु के धर से सर अलग हो गेलै, से संसार में जे कोनो कारण होइ छै, जे कोनो कोनो कार्य होइ छै, अकारण नहि होइ छै। विष्णु के मस्तक छेदन के सेहो दूटा कारण छै। इहो बुझलियै ने? सिखियौ, जीवन संयमित भऽ जायत, शांति भऽ जायत। संसार में जे कोनो काज होइ छै से अकारण नहि भऽ रहल छै के भगवती कहि रहल छथिन। कहलखिन, विष्णु के जे मस्तक छेदन भेलै तकर दू कारण। पहिला, एक दिन लक्ष्मी सहित विष्णु एकांत में राधे राधे विराजमान करै छला। लक्ष्मी के मुंह के देख कऽ विष्णु हंसि देलखिन। विष्णु, आकाशवाणी भगवती कहि रहल छथिन, हंसि देलखिन। लक्ष्मी के एहन अनुभव भेलनि जे हमरा शायद अनेर जे देख कऽ हँसि देलनि, कुरूप बुझि रहल छथि, ताहि दुआरे हँसी कऽ रहल छथि, हमरा उपहास करै छथि। महालक्ष्मीके क्रोध आबि गेल। सात्विक वृत्त वाली लक्ष्मी सेहो तामसी भऽ गेलखिन। लक्ष्मी तऽ सात्विक वृत्त के छथिन, लेकिन ओ तामसी भऽ गेलखिन। तामसी शक्ति के प्रवेश जहाँ भेलै, भविष्य में देवता के कार्य सिद्ध के वास्ते भेलै। ई तामसी प्रवृत्ति भेल लक्ष्मी के से भविष्य में देवता के काज हेतै, ताहि दुआरे तामसी भेलखिन। लक्ष्मी अत्यंत व्याकुल भऽ गेली, अनायास मुंह से निकलि गेलनि, श्राप दऽ देलखिन। तकरा विष्णु के जे अहाँके ई मस्तक खसि पड़त, अहाँके ई मस्तक नहि रहत। आ हैग्रीव नाम के एकटा दैत्य बड़ा प्रतापी भऽ चुकल रहै ओहि टाइम, बड़ा प्रतापी दैत्य हैग्रीव। ओ तपस्या कऽ कऽ हमरासँ वरदान सेहो प्राप्त कऽ नेने की जे हैग्रीवसँ हिनकर बद्ध हेतनि, देव दानव मानव आदिसँ नहि, एकर घोर आतंक छै। गाय ब्राह्मण भगवान के प्रादुर्भाव आवश्यक छै। गाय ब्राह्मण भगवान के प्रादुर्भाव आवश्यक। अतः हे कल्याणकारी देवता, श्री हरि के शरीर पर घोड़ा के मुंड स्थापित कऽ दियौ। अहाँ लोकनि श्री हरि के धर तऽ छनि, सर ने चल गेलनि यौ, ओहिमे अहाँ की करू, घोड़ा के मूड़ी लगा दियौ। ई काज कुशल शिल्पी ब्रह्मा कऽ सकै छथि। के करता ई दवाई? के करत इंजेक्शन? के देत? फल्ला देत। ब्रह्मा टा कऽ सकै छै के भगवती कहै छथिन सावधानी पूर्वक वएह टा दोसर नहि अहाँके कल्याण हैत कहि कऽ भगवती आकाशवाणी शांत भऽ गेलै। ब्रह्मा जी कुशलता पूर्वक घोड़ा के मस्तक काटि कऽ भगवान विष्णु के धर पर लगा देलखिन। महामाया के कृपा से जगदम्बा के स्तुति करैत विष्णु जी तुरंत राधे राधे जेना सुतल से लोक उठै छै तेना उठि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। देवता लोकनि हर्षद ध्वनि कयल आ देवांगना लोकनि आकाश सँ फूल के वर्षा, अप्सरा लोकनि नृत्य करऽ लगलखिन, गंधर्व लोकनि स्वर और ताल देलखिन और सब मिल कऽ जगत जननी जगदम्बा के जय जयकार। दुर्गा महारानी की जय। भगवान हैग्रीव अपना अवतार के रहस्य जनवा के बाद दानव राज हैग्रीव सँ अनेक वर्ष तक युद्ध कऽ कऽ हुनका अपना धाम पठा राम नाम सत्य है कयल। एहि महामाया की चरित्र परम पवित्र एखन जे कथा कहलहुँ आ कथा हमरा लोकनि सुनि रहल छी परम पवित्र, एकरा पढ़लासँ एकरा सुनलासँ आ हमरा अहाँके शत्रु जे हैत अकारण शत्रु, अहाँ चोरि केने हेबै तहन नहि, बेमानी के हेबै तहन नहि, अकारण जे अहाँके शत्रु हेतै, दुखिया को न सताइए, दुखिया को न सताइए दुखिया देगा रोय, दुखिया को न सताइए दुखिया देगा रोय। आ दुखिया के जब मुखिया सुने तो तोरा गत क्या हो? दुखिया के मुखिया के छी चिन्है छी अहाँ सब? अपना मुखिया के तऽ चिन्हैत हेबै। दुखिया के मुखिया भगवान। बोल दे वृंदावन बिहारी लाल जय। ताहि दुआरे एहि कथा के पढ़लासँ सुनलासँ तहुमे नवराति अवसर में सत्संगी जग चलि रहल है। ब्राह्मण लोकनि भूसुर छथिन, भूमि के देवता छथिन ब्राह्मण, तिनकर दर्शन भऽ रहल है। ई कम कम भाग्य बात छै। राधा गरीब छी कि धनिक छी, मूर्ख छी कि विद्वान छी, बादक गप, बूढ़ छी कि जवान छी, ई बादक गप है। लेकिन विद्वान ब्राह्मण के जे भूसुर भूमि के देवता कह रहल छथिन तिनका सम्मिलित यज्ञ में लागल सम्मिलित दर्शन भऽ रहल है। ओहि दर्शनक लाभ हमरो भऽ रहल है। एकरा पढ़लासँ सुनलासँ शत्रु के जल्दी से जल्दी नाश भऽ कऽ सुखद जीवन व्यतीत होइ छै। ककरा? जे सुनतै, जे पढ़तै, जे कहतै तकरा। हँ एना होइ छै, की हेतै, हम घरे पर से सुनलियै। तू तो घर पर से सुनलहक तऽ भगवती घर मंदिरे से तोरो पर कृपा करतह, आ तू जे कथा मंडप में आबि कऽ कथा सुनलहक तऽ भगवती तोरा घर जाकऽ तोरा पर कृपा करतह। ओहो भगवती तोरा घर। अहाँ जकरा थारी में देबै, अढ़िया में देबै, आब तऽ नहि होइ छै सब, शायद पहिने होइ छलै ने। आब जे अहाँके छिपली में दऽ दिया थारी में, देखियौ हम तऽ देलियै अढ़िया में, हमरा देलक छिपली में। नहि तऽ अहाँ जे घर से कथा सुनबै, घर से भगवती के, तऽ भगवती मंदिर से। आ जेना कथा मंडप में आबि कऽ कथा सुनबै तऽ भगवती कल्याण करती। एतबा कथा सुनला बाद नैमिषारण्य क्षेत्र में सौनक ऋषि जिज्ञासा के सूजी से मधु कैटव से भगवान विष्णु के 5000 वर्ष तक जल में लड़ाई भेलै। दैत्य से 5000 वर्ष तक लड़ाई भेलै तऽ भगवान ओकरा सम्मोहित कऽ के ओकरा वध केलखिन। एहन परंपरा कर्मी ई मधु कैटव के छलै जे जगत गुरु सर्वोत्तम आत्मा सच्चिदानंदमय विग्रह परम पवित्र सर्व गुण संपन्न भगवान विष्णु सेहो हिनका अपना पराक्रम शौर्य सँ नष्ट नहि कऽ सकलखिन। जकरा भगवान विष्णु परास्त नहि कऽ सकलखिन, हमरा ई संदेह के अहाँ कृपा कऽ कऽ दूर करबाक अनुकंपा करू, ई शंका के दूर करू। सूजी कहलखिन, यौ सौनक जी, अहाँके सुनबा के बड़ा इच्छा देखै छी, अहाँके ई सुनै के देवी भागवत सुनै के इच्छा बड़ देखै छी, तऽ भूखल के नहि भोजन दै में मोन लगै छै। ताहि दुआरे हम पहिने श्रवण के विषय में अहाँके हम बतायब। श्रवण भक्ति स्तंभ मानल गेलैए। भगवान तक पहुँचै लए 9टा सीढ़ी, 9टा सोपान। श्रवणं पहिला, श्रवणं पहिला किला, श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनं। तऽ कहलखिन श्रवण भक्ति जे छै से समस्त बड़का खंभा छै, टावर छै, स्तंभ मानल गेलैए। ई धर्म के, भागवत धर्म के प्रथम सोपान छै। आत्मा के परमात्मा तक पहुंचे वास्ते श्रवणं जे छै से पहिला श्री, दोसर श्री छै कीर्तनम। तै दुआरे नवधा भक्ति में प्रथम स्थान एलैए श्रवण के। भगवान राम सबरी से कहलखिन, काल्हि रामजी देवी के पूजा कलखिन तकर चर्चा चलत। आ प्रायः कृष्ण के सेहो चर्चा चलि सकैए। आब कतऽ जायत की जायत, समय तऽ हमरा पासमे कम छै। आ ठीक छै, जे ठाकुर जी कृपा हेतै कनिए सुनियौ बुझियौ आ हृदयमे श्रवणम पढ़ियौ तऽ गुनियौ। ध्यान दियौ, कोनो ग्रंथ पढ़ियौ तऽ गुनियौ आ सुनियौ तऽ मनन। श्रवण के छियै मनन, मनन करियौ। कहलखिन नवधा भक्ति में प्रथम स्थान छै श्रवण के। श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनं सकृदेव प्रपन्नाय तवास्मि याचते अभयं सर्वभूतेभ्यो ददामि तद्व्रतं मम। वाल्मीकि रामायण जे एक बेर कहि दे भगवान हम अहाँके, अहाँ हमर, ओकर अभयम जते आयल गेल सब विपत्ति के हम नष्ट, अभयं सर्वभूतेभ्यो विपत्ति के हम नष्ट कऽ दै छियै। भगवान के वादा छनि, विरत छनि, प्रतिज्ञा छनि। सुनला श्रवण किया, भक्ति में पहला श्रवण किया, श्रवण किया, मंदिर के नहीं किया ना, मंदिर बने नहीं किया ना, पूजा पाठ के नहीं किया ना, नहीं, पहले श्रवण किया। ध्यान दे, श्रवण से होइ छै ज्ञान। हम तो विद्वान ब्राह्मण हुजूर के दर्शन के लालच में मनोज बाबू राधे राधे कलन, सेवा के लाभ भेटलन तीर्थराज प्रयाग में, तो हमरा एहिठाम से अहूँ लोग स्वीकार कलहुँ। लेकिन हम एहिठुमका बजै जोगरक नहि छी, हम ओते पढ़ल लिखल नहि छियै, लेकिन साधु सेवा केने छी। एखन हम बैसल छी एहिठमा, जे केओ वृंदावन जाय, जे केओ द्वारिका जाय आ हमरा सूचना हुए स्टेशन से अहाँके अरियत कऽ लऽ जायब। बड बदलि गेलैए वृंदावन, लेकिन हमरा लए नहि बदललैए। वृंदावन बदलि गेलै आ पिकनिक होइ छै, लेकिन हमरा लए नहि। हमरा आदमी के ई नहि कहि सके एते पाइ दऽ दिअ तहन अहाँके खाइ लए देब, तहन रहै लए देब, नहि भऽ नहि सकै। हम ओहन काज करबे नहि करब, लै देब वला काज हम नहि करब। सेवा केलहुँ जे ठाकुर जी कृपा सएह भेलै। आब तऽ जतऽ छी से अहाँ सब कृपाके आश्रित छी, अहाँ सब आशीर्वादसँ राधे राधे। तेँ सेवकके आशीर्वाद दैत रहियौ। सुनलासँ की हेतै? भगवान के प्राप्त कर ले अपने श्रवण किया, सुनला से की हेतै? ध्यान दे, ज्ञान। ज्ञान से की हेतै? बिन जाने नहीं होई प्रतीति, बिन प्रतीति होई नहीं प्रीति, प्रीत बिना न प्रेम दृढ़ाई। राधे राधे। राधे राधे। सुनला से ज्ञान हेतै, ज्ञान से रुचि बनतै आ रुचि भेला पर जनबा के इच्छा हेतै आ जनला पर की हेतै? सोई जाने जे देह जनाई, आस्था बनतै। आस्था से की हेतै? विश्वास बनतै। राधे राधे। आस्था से विश्वास बनतै तथा विश्वासे फलदायकम, विश्वास से जीव अपन पहुंचते। जा तक विश्वास नहीं ता तक लक्ष्य नहीं पहुंचते, फल लक्ष्य तक नहीं पहुंचते तो फल के अधिकारी नहीं हेतै। कथा मंडप तक नहीं एबै, कथा नहीं सुनबै तऽ अहाँके फल नहीं भेटत। लेकिन श्रवण में सेहो भेद छै। कथा सुनबा में हमहूँ सुनलियै, की सुनलियै? बदलि आयल 9 दिन 7 दिन 5 दिन कथा सुनलहुँ, किछु सुधार नहि भेल, जेहने के तेहने रहि गेलहुँ, नहि किछु नहि सुनलहुँ। 7 दिन 9 दिन कथा कहते किछु परिवर्तन हमरा में नहीं भेलै, सुधार नहीं भेलै वाणी में, व्यवहार में, आचरण में, क्रिया में, कलाप में, खान पान में। वाला महाराज विवेक से कथा नहीं बोला बा, सुने वाला चितंग विधायक चित्त के एकाग्र कऽ कथा नहीं सुनलक, दुइये दुखी तेसर दुखी नहीं। 7 दिन 9 दिन अहाँ कथा सुनलियै, अहाँमे कोनो परिवर्तन नहि भऽ रहल अइ। जहिना पड़ोसी के देख कऽ जलन होइ छलै सएह जलन भऽ रहल अइ, जहिना पुतोह से झगड़ा होइ छलै तहिना भऽ रहल अइ। अहाँ कथा नहि सुनू, अहाँ कथा नहि सुनू, दुइये दुख। जेना मोन खराब भऽ गेल, डॉक्टर लग गेलहुँ, डॉक्टर 9 दिनका दवाइ देलक, दवाई के सेवन केलहुँ, दुख में कोनो नीचा ऊपर नहीं भेल। एकर मतलब डॉक्टर साहब दुख नहीं चिन्हलनि, सही से दवाई नहीं देलनि, अथा पथ परहेज के संग दुख के दवाई के सेवन हम नहीं खेलहुँ। दुइये दुखी कि तेसर दुखी? दुइये दुखी। तहिना 7 दिन 9 दिन अहाँ कथा सुनलियै, अहाँ में परिवर्तन नहीं भऽ रहल है। एकर बाद कथा बोलने वाला महाराज विवेक से कथा नहीं बोला, साटा पर कथा कह दिया, रुपया लिया, चल दिया, जो जगह के परिवर्तन नहीं। हम खराम पर चढ़े छलियै, जेठमा खराम पर चढ़ के जाइ छलियै तेठमा मार्बल भऽ गेलै, टाइल्स भऽ गेलै, हमरा दुआरे नहि भेलै। राधे राधे। हमरा दुआरे भेलै। आब खराम पर चढ़े के अवस्थो ने, खराम पिछड़ जाए। अहाँ तऽ जएह लेबै सएह लेबै। कथा तऽ वांछा कल्प तरू छथिन, जे इच्छा करबै से भेट जायत, लेकिन अहाँ चाहबै तहन ने। ताहि दुआरे श्रवण में भेद छै। की भेद छै? भेद के अनुसार फल के प्राप्ति। हाँ सुनै छलियै, कान हमरा उम्हरे कहियौ ने, कान तऽ अहीं दिस। इएह भऽ गेलै भेद। कहलखिन श्रवण होइ छै तीन प्रकार के। सुजी कहलकै सौनक जी, श्रवण होइ छै तीन प्रकार के। श्रवणं त्रिविधं प्रोक्तं सात्विकं राजसं तामसं च महाभाग सुयोक्त निश्चयांतम। शास्त्र के अवलोकन करे वाला महान भाव से श्रवण के वर्गीकरण कयल जाइ छै। माने जे हम बजै छियै, जे हमरा पर लागू हेतै ततबे अहाँ पर लागू हेतै। हम बजबै किछु आ करबै किछु, नहि लागू हेतै। भागवत और रामायण की छै, लगै के चीज छै, लगै छै, जीवन बदलि दै छै। सात्विक, राजस एवं तामस, ई तीनू के भेद कयल गेलै, तीनू के भेद। रजोगुण, तमोगुण, सतोगुण, देह देवी भौतिक तापा। कोई तन दुखी, कोई मन दुखी, धर्मी उदास, थोड़ा थोड़ा सब दुखी। कबीरा सब जग निर्धना धनवंता नहीं कोई, कबीरा सब जग निर्धना धनवंता नहीं कोई, धनवंता सोई जान लिए जाको राम नाम धन गुरु से, गुरु के मुंह से। आ गुरु के मुंह से नाम नहीं लेलिए एखन तक, अहाँ कोनो नाम में प्रीत आय रटू नाम, अहाँके गुरु त्याग देता। के नाम महाराज? रूप छथिन नाम के अधीन। सुमरिये नाम रूप बिनु देखे, देखत हृदय आवत हृदय स्नेह विषय के। बिना भगवान के नाम के सहारा लिया त सात्विक श्रवण की छे? सात्विक श्रवण वेद, तीन प्रकार के श्रवण छे, राजस, तामस, सात्विक। तो वेद शास्त्र के श्रवण के सात्विक श्रवण मानल गेलै, जाहिमे एखन हमसब लागल छी भगवान के कृपा से। वेद शास्त्र के शास्त्र माना तस्मात शास्त्र प्रमाणस्ते कार्या कार्य व्यवस्थित। की करी की नहीं करी, संत और शास्त्र से पूछू। मनमाना नहीं करू, मुँह हरे खस पड़त, मुँह फाटि जायत, केओ बचात नहीं, कोनो देवी देवा नहीं बचात। एकटा भंगल मंगलमय भगवान के नाम के अलावा केओ अहाँके बचा नहीं सकैए। तऽ शास्त्र ककरा कही? शास्त्री शास्त्र, शास्त्री शास्त्र। जे हमरा पर शासन कर तकर नाम छै शास्त्र। शासन कर दे प्राण को जगत जाल से त्राण, शुद्ध सम्मत सिद्धांत दृढ़ यही शास्त्र। संसार कऽ जे भगवान में लगा दिया, ओकर नाम छै शास्त्र। भगवान के तरफ लऽ जाय। राधे राधे। वेद शास्त्र के शास्त्र श्रवण मानल गेलै। एहिमे उत्तम, मध्यम, निकृष्ट, उत्तम, मध्यम, निकृष्ट, तीनटा भेद छै। जकरा श्रवण सँ मोक्ष प्राप्त होइ छै, जकरा श्रवण सँ, जे सुनला सँ, पढ़ला सँ, बजला सँ भगवत प्राप्त होइ छै, होइले उत्तम। आ जकरा सुनला सँ राधे राधे केवल, जकरा सुनला श्रवण सँ केवल स्वर्ग भेटै छै, ओ मध्यम भेलै। जे सुनला सँ, चर्चा केला सँ देवलोक के प्राप्ति होइ छै, ओ भेलै मध्यम। और जकरा सुनला सँ सांसारिक भोग भेटै छै, ध्यान दे, तोरा भौतिक भोग कहल गेलैया। भौतिक भोग की भेलै? एखन जे वस्तु नीक लगैया से किछु कालक बाद खराब लागत, ओकर मोन पड़त तऽ खराब लागि। जे एखन बड्ड नीक लगैया, मानि लिअ खुजली भेल हैत सबके, नहि हैत आब हैत, आब बुझियौ। नोचै कालमे कते नीक लगै छै होइत कलके, आ जहन समय बीत जाइ छै तहन कते कष्ट होइ छै। तहिना जकरा चर्चा केलासँ, जे काज सुनलासँ स्वर्ग के भेटै छै, ओ भेलै मध्यम। आ जकरा सुनलासँ संसारक भोग के प्राप्ति हुआ, मान सम्मान, धन दौलत, पद प्रतिष्ठा, शरीर सुख, ओ निकृष्ट मानल गेलै, ओ निकृष्ट। निद्रा, भोजन, बाल बच्चा तऽ सबके भऽ रहल छै, सब जीव के। संपत्ति, संतान, संसारक सुख, या नहि छै सुखक आधार? ई ककरा नहि छै? तकरा नहि छै? के उघार छै? कब हम बड़ बढ़िया, अहूँ से नीक छै, हम बड़ खराब छै, अहूँ से नीचा छै। तुलसी यही संसार में भये नृपति अनेक, तुलसी यही संसार में भये नृपति अनेक, मैं और मेरा। अच्छा, मैं और मेरा, हम, ई सबटा हमर। मैं मेरा करता गया, ले न गया तृण एक। तऽ की यौ बाबा, छोड़ि दियै? रौ छोड़बै के? भगवानक नाम नहि छोड़ू, भगवानक नाम लैत रहू। भौतिक हुए एहि कामना तऽ निकलू, भाग्य से भेटत। एगो एहन एहन लोक छै जे 5-5 करोड़ के टर्न ओवर होइ छै। आब की होइ छै से बुझितो नहि छी, कते भेलै कते नहि। आ तकरा एगो सेठ जी कनि घियो लगा देतियै से ने, बिना छौंकल मूंग के दालि आ सुखायल रोटी। यौ ई की यौ, कनि घी नहि यौ सरकार, डॉक्टर बना के नहि घी लगेबे नहि तऽ गैस बन। कमी कोनो नहि छै। 5-5 हजार के टर्न ओवर भऽ रहल छै महीना मे। लग मे बैस के बभेर तोड़ै छै। कहाँ छै कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन, थोड़ा थोड़ा सब केओ संसार दुखा लै छै। तऽ राजस श्रवण, साहित्य श्रवण के राजस बतायल गेलै। ध्यान दे, राजस, तामस, सतोगुणी। तऽ राजस श्रवण जे छै, साहित्य के श्रवण के राजस बतायल गेलै। एकरो तीनटा भेद छै, उत्तम, मध्यम और अधम। जै साहित्य में, ध्यान दिया, जै साहित्य में श्रृंगार के वर्णन छै, जै साहित्य में श्रृंगार के वर्णन, कालिदास के शकुंतला, ओकरा उत्तम मानल गेलै। जै साहित्य में वेश्या के श्रृंगार के वर्णन छै, ओकरा मध्यम मानल गेलै। जै साहित्य में पर स्त्री के श्रृंगार के चित्रण छै, ओकरा अधम साहित्य श्रवण मानल गेलै। आ तामस श्रवण युद्ध संबंधी वार्ता के या पर निंदा संबंधी श्रवण तामस कोश के श्रेणी में। वो केना छुटते अहंकार? गुरु के सानिध्य से। जा तक गुरु के सानिध्य नहीं है, ता तक छूट नहीं सके छै। ताहि दुआरे ओकरा निम्न कोटि में आनल गेलियै। एकरा वास्ते उत्तम, मध्यम और अधम भेद कहल गेलियै। उत्तम तामस श्रवण में आतताई के विनाशक युद्ध के वर्णन सुनऽ पड़ै छै। मध्यम में प्रसंग छै जाहिमे शत्रु के संग लड़ाई छिड़ जाय, जेना महाभारत में कौरव पांडव के युद्ध प्रसंग। अधम में ओहि कथा के श्रवण जे बिना कारण लड़ल गेल, जेना विश्वामित्र वशिष्ठ मुनि के युद्ध भऽ गेलन, संघर्ष भऽ गेलन। अतः सूत जी कहल, सौनक जी, अहाँ जे शास्त्र के श्रवण कऽ रहल छी, देवी भागवत जे एखन हम अहाँ सुनि रहल छी, कहलखिन ई सर्वश्रेष्ठ श्रवण छै। ई सकहु में नवराय, जाहिमे राम जन्मोत्सव सेहो मनायल जेतै, ई सर्वश्रेष्ठ श्रवण छै। एहिसँ अहाँ लोकनि धन्य धन्य भऽ कऽ सहज मुक्ति के प्राप्त करू। कहलखिन जे सुन, सूत जी कहलखिन, यौ सनक जी, बहुत प्राचीन प्रसंग छै। जहन पृथ्वी जलमय छलै, जलमग्न भऽ गेलै, केवल भगवान नारायण से सज्जा पर सुतल छलाह। हुनका नाभ से कमल और कमल पर बैसल महामना ब्रह्मा तप करै छलाह। निद्रा अवस्था में भगवान के कान के मैल से खसले, ओ मैल से दूटा जीव उत्पन्न भेलै। समय के अनुसार ओ पैघ भेलै, नमहर भेलै आ तरुण भऽ गेलै। हुनकर नाम छलनि मधु और कैटभ। हिनका मोन में सहज जिज्ञासा भेलनि कि हम के छी, हमरा जन्म दै वाला माता और पिता कतऽ अइ, ककर शक्ति से हम जल में निवास करै छी, आमोद प्रमोद कऽ रहल छी, प्रसन्न भऽ रहल छी, एकर आधार किछु तऽ अवश्य हेतै, बिना कारण के कोनो काज नहि होइ छै। ओ मधुकैटभ सुन, बिना कारण के कोनो काज नहि होइ छै। फेर जे जल में हम रहै छी, ओ कोन आधार पर रहि रहल है? ई अगाध जल के निर्माता के छियै? ई संकल्प विकल्प में उलझ रहल छै, संकल्प विकल्प उलझ रहल छै। मधु कहल के भैया रो, हमरा जन्म दे वाली, हमर भरण पोषण करे वाली कोनो शक्ति छै, जरूर कोनो शक्ति छै रो भैया, जे हम तो नहि बुझै छी। बस तऽ समाधान भेटल नहि, उलझन बढ़ल। जखने संकल्प हेतै तऽ उलझन बढ़बे करतै, संकल्प जखने हेतै तऽ उलझन बढ़बे करतै। राधे राधे उलझन बढ़ल चल जा रहल है। ओही समय में आकाश में एकटा दिव्य पुंज दिखाई देलकै। मधुकैटभ ओकरे शक्ति मानि कऽ उम्हर देखते रहि गेलै। मोनमे एकटा मंत्र के स्फुरना भेलै, दुनू ओहि मंत्र के जप करऽ लागल। मंत्र जप करैत करैत अन्न जल के त्याग कऽ देलक। उठान एकादशी, नरक निवारण चतुर्दशी आ कृष्णाष्टमी के व्रत करैत रहिए, अल्प अवस्था में रहिए तखन। आब जे करी से की कहू, जे से राधे राधे। तऽ भरि दिन जल तक नहि पीबी, एखन छिटा छिटा फलहार करत आ तहन कहत कि हम व्रत में छी। अहाँ तऽ व्रत में हेबै ने, व्रत में केना हेबै? माने रातिये में जे हेतै से हेतै कि रातियो के नहि होइ से नहि कहब, लेकिन ई तीनटा जे व्रत करिए तऽ जल तक नहि दिए। एखन की होइ छै हमरा से बेसी अहाँ सब बुझैत हेबै। बहुत दिन तक एना होइत रहलै, तपस्या करैत रहलै, कष्ट सहि कऽ जे धर्म के रक्षा करै छै तखन भगवान प्रकट होइ छथिन। वएह छियै तपस्या, कष्ट सहि कऽ धर्म के रक्षा करी। आकाशवाणी भेलै, दैत तोहर तपस्या से हम प्रसन्न छियौ, तू जे इच्छा हो वरदान मिल। स्वेच्छा मरण मांगल, स्वेच्छा मरण। क्यों ना मरि सके? आकाशवाणी कही। वरदान पाबि कऽ मधुकैटभ के बड़ा आनंद भेलै और अहंकार से हो गेलै। तऽ संस्कृत तू करबै छ, भगवती कृपा कऽ कऽ तोरा से करा रहल छथुन, कंठ में बैस कऽ बजा रहल छथुन आ तखन कान में बैस कऽ सुनि रहल छथुन। जे हमरा बजैके शक्ति देलकै से अहाँ लोकनि के सुनैके शक्ति देलक। एखन ओ बजै वाला शक्ति उड़ि जाय तऽ राम नाम सत्य है, सबका यही गत है, राधे राधे भऽ जेतै। वरदान पाबि कऽ मधुकैटभ के आनंद भेलै, अहंकार भऽ गेलै। तऽ संसित मूल सूल प्रदनाना सकल सुखदायक दुखक जे अहंकार। ताहि दुआरे काल ककरो आइ तक छोड़लकै नहि। एहन एहन लोक एहि दुनिया में भेलै जे काल के पकड़ के जेल में बंद कऽ देलकै, ओकरो काल अपना संग लगा देलकै। सहस बाहु दस बदन आदमी बचे न काल बलीते, सहस बाहु दस बदन आदमी बचे न काल बलीते, हम हम कर धन धाम समारल अंत चलल उठरीते, मन पछते हैं अवसर बीते। राधे राधे। मधु कैटभ के आनंद भेले, अहंकार भेले, जल जंतु के पहिने विनाश कर जले रहे, जल जंतु के विनाश करऽ लगल। एक दिन ब्रह्मा जी के लग में पहुंच गए, हुनका समाप्त करबाक वास्ते। ब्रह्मा वयो वृद्ध, हमरे जगह राधे राधे। अपना नहि बुझै छै, लोक कहैए हम बेसी अवस्था में अपना नहीं बुझाबै। देखै छियै पकड़ि कऽ गद्दी पर बैसा देल जाइ छै 7 बरख से, आ जहन बैसै छियै तहन तऽ राधे राधे बाजै छै। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ब्रह्मा बुझल जे हम बूढ़ भऽ गेलहुँ, एकरा से उलझब आ विवाद करब से ठीक राधे। स्वाद और बाद में जे फंसते वो आगू नहीं बढ़ते, स्वाद में जे बढ़ फंसते वो भक्ति नहीं करते। भक्ति करवा वास्ते जी के नियंत्रण राखऽ पड़तै। भोजन हेतै नीरस तऽ जीवन हेतै सरस, भोजन हेतै नीरस तऽ जीवन हेतै सरस। जकर जी बिगड़लै तकर जीवन बर्बाद। आब जी के जुड़बै लए तखने घुर धातरी, जे कतऽ धातरी भेटल, केना चटनी पीसल जाय, आ सुख कते काल हेतै? जते काल जी पर रहतै ततबो काल, किछु काल बाद फीका पड़ि जेतै। ताहि दुआरे ई बुझल जे लड़ाइ केनाइ ठीक नहि हैत। तऽ स्वाद और बाद में जे फंसतै से भक्ति नहि कऽ सकैए, संसार विवाद में जे फंसतै ओ आगू नहि बढ़ि सकैए संसार। कहलखिन जे ऐसा नहि, एकरा से नहि उलझब, नहि उलझक चाही। युवक सब यद्यप साम दाम दंड भेद हिनका नीत में पारंगत, नीत में पारंगत दौड़ कऽ भगवान के शरण में गेला, किंतु शेष साई भगवान निद्रा देवी के गहन आलिंगन में निद्रा रूपेण संस्था, एकदम नींद में भगवान पड़ल छथि। ब्रह्मा जी स्तुत कयल सुतलाहा भगवान के, भगवान के चेतना नहीं एल। योग निद्रा के हुनका पर में पूरा आधिपत्य भऽ गेल रहै भगवान पर मधु कैटव के ओहिठमा आयल देख कऽ ब्रह्मा जी भगवती शक्ति के शुरू कऽ देलखिन प्रार्थना। ब्रह्मा जी भगवान नहि जगलखिन तब भगवती के स्तुति शुरू केलखिन। भगवान ब्रह्मा के दानव सँ भयभीत भेनाइ, भगवान नारायण जे जगतपति छथिन, वेद पुराण जिनका दिन राति गुणगान करैया, सचराचर के व्यवस्था में निरंतर रहे वाला भगवान एहन घोर घोर निद्रा में निमग्न भऽ गेला। ब्रह्मा जी के स्थिति सँ नहि जगला। आश्चर्य के बात, परम प्रभु विष्णु जोग माया के एहन अधीन भऽ गेलखिन। कहने छलहुँ जोग माने जोड़नाइ, माया माने भगवती, जे जीव के ईश्वर से जोड़ दिया। माइये ने बाप लग पहुंचबै छै जन्मलाक बाद, तऽ जे जीव के ईश्वर से जोड़ दिया भेलखिन जोग माया अधीन भऽ गेला। ई एहन अप्रियतम घटना छै जकर रहस्य स्वयं ब्रह्मा जी नहि जानि सकला, तहन हुनकर पुत्र नारद, कपिल, सनकादिक नहि कहि सकै छथि। पुराणसँ एहन आभास भऽ रहल है, पुराणसँ एहन आभास भऽ रहल है, ब्रह्मा मे सृष्टि रचबा के शक्ति है। पुराण कहिए ब्रह्मा में सृष्टि रचना के शक्ति है। विष्णु जे शक्ति के आलंबन ल क सृष्टि के पालन करे छथि तथा महेश में संहार के अद्भुत शक्ति है, वह शक्ति आद्या शक्ति छथिन। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय, काल विलासन काली माता की जय। वही शक्ति के माया से ब्रह्मा जी के भय और विष्णु जी के घोर निद्रा आबि गेलनि। ब्रह्मा जी जहन शक्ति के आराधना कैल त तामसी निद्रा देवी भगवान विष्णु के विग्रह में विग्रह से अलग भऽ गेलखिन। भगवान जगला, हुनका पल खुजल और महातेजस्वी वाणी में कहलखिन, यौ पद्मयोनि, यौ ब्रह्मा जी, अहाँ एते घबरायल किया छी? कोन चीजक डर अहाँके लागि गेल? ब्रह्मा कहल, भगवान, अहाँ के कान के मैल से उत्पन्न भेल मधुकैटभ दानव बड़ा भयंकर महाबलशाली हमरा मारबाक वास्ते आबि गेल यौ, एहि से हम भयभीत भऽ कऽ अहाँ के शरण में आयल छी। भगवान ब्रह्मा जी के निर्भय करे कहलखिन जे दुनू दानव के वध करबा के आश्वासन दऽ देलखिन ब्रह्मा जी के। हम दुनू के, मधु कैटभ दुनू के हम राधे राधे कऽ दै छी, राम नाम सत्य कऽ दै छी। मधु कैटभ ओहिठमा उपस्थित छल। ओ ब्रह्मा जी के फेर ललकारल जे एहिठाम आबि कऽ तू की बुझै छी, बचि जेमा? मधु कैटभ ब्रह्मा जी से कहै छै जे तू जे विष्णु लग चलल हैं से बचि जेमा? हम हमरा से युद्ध कर, हमर नहि तऽ हमर दासत्व स्वीकार कर। एहि सर्प पर लेटे वाला तोरा की बचे? एहि सर्प पर लेटलहा के तकरो हम मारि देबै। मधु गजब कही, दैतराज, अहाँ लोकनि के बल के अतिशय मान भऽ गेल। हम अहाँके युद्ध करबाक अभिलाषा तुरंत पूर्ण कऽ देब। युद्ध प्रारंभ भऽ गेल। कखनो मधु और कखनो कैटभ भगवान से युद्ध करैया। बहुत समय बीत गेलै, चारू तरफ समुद्र में हलचल मचि गेलै। हलचले नहि मचि गेलै, जेना बुझै छै समुद्र में मंथन भऽ रहल छै। भगवान पूर्ण पराक्रम सँ प्रहार करैत, लेकिन दुनू में सँ ककरो बध नहि भऽ रहल है। श्री हरि सोचऽ लगला, आब की हेतै? अनुसंधान के तखन एहि तथ्य के अवगत भेलनि जे देवी के वरदान सँ एकर स्वेच्छा मरण छै। ई जहन अपने चाहते तखन एकर मरण हेतै। भगवती के वरदान छै ई। किनका ध्यान में एलनि? अनुसंधान में एलनि, विष्णु के अनुसंधान में। लेकिन अपने सब भगवान सोचल, जहन देवी के एकरा वरदान भऽ गेलै तऽ अपने से मरऽ के चाहत? क्यों न मरऽ चाहत? दुनिया में दुख भऽ रहल छै, परिवार में ठोकर लागि रहल छै, सौ सौ जुत्ता खाए तमाशा घुस के देखे, घरक लोग फजत कऽ रहल छै, लग में बैस नहि रहल छै, इच्छा छै लग में बैस आ तैयो उनेट उनेट तकै छै, कखन बजत, कखन शोर करत, कखन की करत। ओकरे यह मोह निशा जग शोभनहारा। जकरे लए चोरि केलहुँ सएह कहलक चोरा। जकरा लए चोरि केलहुँ, जकरा बनबै लए की की नहि केलहुँ, फटलहा घरमे सुतलहुँ, शीशाके महल बनेलहुँ, आब वएह सुनै लए तैयार नहि, बुझै लए तैयार। दुखी सँ दुखी ई संसार दुखा लै छै, सबके दुख भऽ रहल छै, लेकिन मरैके इच्छा ककरो नहि छै एकदम। संसार में दुखी सँ दुखी, ध्यान दे, दरिद्र सँ दरिद्र, पतित सँ पतित, असाध्य रोगी सेहो मृत्यु के आलिंगन नहि करऽ चाहैया। हम तऽ नहि चाहै छी, बस जानै छी। तहन कहब किया जिय चाहै छी? कथा कहै, कथा कहबाक वास्ते जीबऽ चाहै छी, आओर कोनो काज नहि। जते कोनो तीर्थ पर 1998 से कुंभ हम चला रहल छी, 1998 से आइ सिमरिया तऽ छैहे 35 साल से, ताहिमे मात्र कथा टा हमरा अवलंब यऽ, कोनो अवलंब नहि यऽ। बस ताहि दुआरे मधु कैटब किया मृत्यु स्वीकार कर भगवान सब ई मधु कैटब किया मृत्यु अतः एकरा वर प्रदायिनी विद्या शक्ति के सहारा लेने अभीष्ट तखने काज सिद्ध हैत। भगवान रहस्यपूर्ण शब्द में भगवती भुवनेश्वरी से, भगवती के अनेक नाम कि वकील साहब के तो नाम छियै किछु, वकील साहब, दरोगा जी, बड़ा बाबू, मुखिया जी, सरपंच जी, जे होइत ओ तऽ हमरा से बेसी अहीं से बुझैत हेबै। राधे राधे। भुवनेश्वरी सँ मधु कैठव के मृत्यु के वास्ते प्रार्थना शुरू केलखिन भगवान विष्णु। देवी प्रसन्न भऽ कऽ कहलखिन, यौ नारायण, सम्मोहन के प्रयोग करू। जा तक सम्मोहन नहि प्रयोग करबै ता तक एकर बद्ध नहि भऽ सकैया। आब सम्मोहन के मंत्र देबै, अरे बद्ध भऽ जायत। ताहि दुआरे हमर बख्शिशसँ ई सम्मोहन हैत, तखन एकर हम बद्ध कऽ देबै। ओहिमे हमहूँ सहायता करब, तखन अहाँ एकरा बद्ध कऽ देबै। पुनः युद्ध प्रारंभ भेलै। बड़ा छल प्रपंच से युद्ध होइत रहलै, माया के युद्ध भऽ गेलै। नारायण छल बल से प्रहार करे, दुनू महावीर परास्त नहि भऽ रहल ते मधुबन कटल, दुनू महावीर परास्त नहि भऽ रहल है। गदा युद्ध, मल्लयुद्ध, मुक्का युद्ध, किंतु कोनो युद्ध में दैत असमर्थ नहि भेल। आब की कयल जाय? भगवान देवी के स्मरण कयल। देवी मोहनी रूप धारण कऽ कऽ निर्मल आकाश में प्रकट भऽ गेलखिन। मधुकैटभ देखल हुनकर कटाक्ष पात के, मोहनी मुस्कान के देखते देखते ओ सम्मोहित हो लागल। मधुकैटभ ओकरा रूप लावन पर आब युद्ध शिथिल भऽ गेलै। सुंदरता जे देख लगलै, संसार सुख में फसलै, बस कमजोरी एलै। संसारक मान सम्मान धन टका बेटा वास्ते कतौ ने हाथ जोड़ै छी, कतौ ने माथा झुकबै छी, प्राण के बाजी लगा लै छी, टाइम पर भोजन नहि करै छी, परिवार संग मिलै छी नहि मिलै छी, संसारक सुख के वास्ते मान सम्मान। तऽ बिना माथा झुकौने हाथ जोड़ने संसार के मान धन सम्मान प्रतिष्ठा नहीं बनते। पागल बनले तऽ भगवान बिना पागल बनले भेटतै? अज मज इलास विलास करते तऽ भगवान भेटतै? कहत की जे माधुर ऐश्वर, माधुर्य ऐश्वर छथिन भगवान ने, से कहि दे। ओकर रूप लावल पर में युद्ध से ढीला ढीला सुंदरता में दे सुख में ले गेलै। विष्णु जी कहलखिन, दैत हम तोरा युद्ध कौशल से प्रसन्न छियौ, तोरा वीरता से प्रभावित छियौ, हम आनंदित भऽ कऽ तोरा वरदान देबऽ चाहै छी। माँ की चाहे छी? बाजल तऽ रहे अभिमान संचित मूल सूल प्रद नाना सकल सुख दा के मन अभिमान बस मधु कैटब कहलखिन, हम जाचक नहीं, हम उदार दाता। हम जाचक नहीं, हम उदार दाता। अहाँ से हम प्रसन्न छी। हे सुरेश्वर, जे चाही हमरा से मांगि ली। मधु कैटब कही, हम अहाँ से मांगब? अहंकार में देखियौ, अहंकार के पतन देखियौ। भगवती सहायता छथिन आ तकर बाद मरै लए तैयार नहि छै, आ तकरा अहंकार एलै तऽ सत्यानाश भऽ रहल छै। जे मांगि लिअ। भगवान तुरंत कहलखिन, अहाँ प्रसन्न भऽ कऽ देमऽ चाहै छी, अपन मृत्यु के दान हमरा दऽ दिअ। भक्त वत्सल भगवान की जय। अहाँ मृत्यु के दान दिअ। मधु कैटब तऽ विस्मय में पड़ि गेल, ई की भऽ गेलै? अरे राधे राधे, ई की करा गेल हमरा से? हा हा संसार के लोगों से जय हो। आसान किया करना, संसार के लोगों से आसान किया करना, जब कोई हो अपना जगदम्ब कहा करना, जब कोई न हो अपना श्री राम कहा करना। हो हो जीवन के समुंदर में तूफान भी आते हैं, जीवन के समुंदर में तूफान भी आते हैं, वो हरि को भजते हैं, हरि आप बचाते हैं, जो हरि को भजते हैं, हरि आप बचाते हैं, हरि आप बचाते हैं। बस प्रभु आप ही आएंगे, प्रभु आप ही आएंगे, बस याद किया करना, जब कोई न हो अपना सिया राम जपा करना, जब कोई न हो अपना सिया राम जपा करना। ओ हो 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 हो। तुझसे दूर नहीं। यह सोच अरे बंदे प्रभु तुझसे दूर नहीं। कोई कष्ट हो भक्तों को को मंजूर नहीं। कोई कष्ट हो भक्तों को हरि को मंजूर नहीं। भगवान को आता है, भगवान को आता है भक्तों पे दया करना। भगवान को आता है भक्तों पे कृपा करना। जब कोई न हो अपना सिया राम जपा करना। जब कोई न हो अपना सिया राम जपा करना। ओ हो हो हो। मत भूल अरे बंदे यह देश बेगाना है। मत भूल अरे बंदे यह देश बेगाना है। संसार में आया है इसे छोड़ के जाना है। संसार में आया है इसे छोड़ के जाना है। भगवान की दृष्टि में सब लोग रहा करना। भगवान की दृष्टि में सब लोग रहा करना। कोई न हो अपना अब श्याम जपा करना। कोई न हो अपना श्याम जपा करना। संसार के लोगों से आशा न किया करना। जब कोई न हो अपना सिया राम जपा करना। जब कोई न हो अपना राधे श्याम जपा करना। ओ हो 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 ला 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 ला। हो हो राधे राधे। राधे राधे। आब एकटा महादेव एकटा भगवती के अंतिम में पॉइंटे पर पहुंचबे, आब तोरा आरती कऽ कऽ विश्राम। जी। आब हाँ, आराम कर। भगवती जहाँ मोहनी रूप देखलखिन, हुनकर नुकसान देखल मधुकैटभ सम्मोहित हुअ लागल। युद्ध में शिथिलता एलै। भगवान विष्णु कहलखिन, मंगल जे मंगब। कहलकै, ए, हम मंगे वाला छी? अहंकार आबि गेलै। हम वरदान देबा चाहै छी, हम उदार दाता छी, अहाँ से हम प्रसन्न छी, जे चाही वरदान मांगि लिअ। तुरंत कहलखिन, अहाँ प्रसन्न छी तऽ देबा चाहै छी तऽ अपन मृत्यु के दान दऽ दिअ। भऽ गेलै कने 8 बजे तक, तें अहीं दुआरे पॉइंट झलका देलहुँ। कोनो बात नहि। बहुत के लै में मजा आबै छै, लै में मजा नहि छै, दै में मजा छै। लेना है तो देना सीख। 50 मन गहूम लेबी खेत में से तऽ 50 किलो पहिने ओहिमे देबऽ पड़त, तन मन धन समय लगबऽ पड़त, तखन भेटत। आब की हेतै, बाढ़ि में डूबि जेतै कि पाथर में चुरा देतै, ओहि बातक गप भेलै। लेकिन देना है तो देना सीखो। बहुत के लै में बहन फला से ले लियन, फला देत, ओकरा कपार में लिखल छै खूब दे, तोरा कपार में लिखल छै खूब ले, लल जा धधा। ब्राह्मण के छठा कर्म जरूर छै, पढ़नाइ तखन पढ़ौनाइ। ई नहि का पढ़ा देलहुँ, अपने किछु नहि। ज्ञान वएह ज्ञान जे अपना पर लागू, आ धन वएह धन जे अपना मुट्ठी में। अपना हाथक धन दोसर हाथ गेल, जय श्री राधे। तऽ पढ़नाइ तखन पढ़नाइ, पूजा केनाइ तखन पूजा करेनाइ, दान देनाइ तखन दान लेनाइ। अंतिम लास्ट कर्म छियै दान लेनाइ। ओकरा पचबै के शक्ति चाही, ओकरा साधना कऽ ओकरा पचेबाक सामर्थ्य। आगि जहन प्रज्वलित रहतै तऽ सब तरह लकड़ी के जरा देतै, मोट पातर काँच सुखायल टेढ़ सोझ सबके जरा देतै। आ आगि जे कमजोर रहतै तऽ लकड़ी आगि के मिझा देतै। गंगा जहन जोरगर रहथिन तखन ने सब तरह जल के गंगा बना देथिन, आ गंगा जे कमजोर रहथिन ई सब जल जब देव देतन। थोड़ में कहि रहल छी, समय कतऽ। राधे राधे। कहलखिन जे अहाँ हमरा अहंकार आबि गेल, हम जाचक नहि, हम दै वाला छी। मधुकैटभ कहिए आब जहाँ मृत्यु, कहलखिन जहाँ मृत्यु के दान दिया। आब तऽ मधुकैटभ विस्मय में पड़ि गेल, सोचऽ लगा, ले राधे, हम तऽ ठका गेलियै। चिंता में आबि कऽ कहलखिन, यौ जनार्दन, अहाँ सेहो हमरा वरदान देबाक वचन देने रही ने? बाजू, अहाँ हमरा ई वरदान दऽ दिअ जे जल शून्य स्थल पर हमर मृत्यु हो। सौंसे तऽ जलमग्न छै पृथ्वी, जाहिठमा जल नहि हो ताहिठमा हमर मृत्यु हेबाक चाही। लेकिन ओकरा ई ज्ञान नहि छलै जे चारू तरफ अगाध जल छै, आ चारू तरफ अगाधे जल, सूक्ष्म स्थान कतौ नहि। अतः हम विष्णु के ठकि लेबै, ओ हमरा से ठका जाय। भगवान विष्णु अपन आकार बढ़ायल, अपना जंघा पर में जल शून्य प्रदेश पर लटा कऽ चक्र सँ ओकर मस्तक के भेदन कयल, ओकर रक्त मज्जा समुद्र में राधे राधे व्याप्त भऽ गेलै। एखन जे हमरा लोकनि कथा सुनलियै एखन तक उसका कथा में, एकर तत्व लिअ, सार लिअ, क्रीम लिअ, मक्खन लिअ। दूध में मक्खन होइ छै ने, घी होइ छै ने। एहि कथा के सार जखन तऽ जँ सुनलहुँ तऽ, नहि सुनलहुँ तऽ फर्स्ट क्लास फर्स्ट। जे नहि सुनलहुँ से फर्स्ट क्लास फर्स्ट, आ जे सुनलहुँ से सुनि लिअ। कथा सुनि कऽ की हेतै? एहि कथा के सार इएह भेलै, समस्त देवता दानव, समस्त देवता और दानव ओहि जगदम्बिका भगवती के आराधना करै छथिन, आ भगवती जगदम्बा के आराधना के बाद ओ सिद्धि प्राप्त करै छथिन। तैं दुआरे महाजनो जेन गता सपंथा, जो मार्ग सुख संत बताबै, तहि मग चलै सब सुख पाबै। जे कतबो अनुकूल समय आबि जाय, लेकिन तीनटा बात के पिता पितामह पर पितामह ध्यान दियौ। पिता पितामह पर पितामह, ओ केना रहला, केना चलला, केना समाज में छला, ओकरा नहि बिसरल। केहनो अनुकूल समय आबि जायत। पिता पितौना आदि पुरुष गोत्र जे छी अहाँके, तिनकर चरित्र के, कर्तृत्व के, व्यक्तित्व के देखू। अहाँके गोत्र जे छी, आदि पुरुष अहाँके वएह छी। आ ओतेक नहि जा सकी, कलयुग छै, जीवन थोड़े, शरीर रोगी है, मन बेचैन है, एतबा कऽ सकै पिता पितामह पर पितामह। ब्याह उपनयन में एखनो तीनू के नाम लै छै, नानी गाम आ अपना गाँव में, मातृ पैतृक में। ताहि दुआरे जे जो मार्ग सुख बनतत में आता तही मग चले समय सुख पावे। अतः ओहि विधान स्वरूपनी महामाया भगवती के आराधना हमरा लोकन के करक चाही। ओहिसँ हमरा की हैत? राधे राधे। अर्थ मने धन अनेरे सदमार्ग में जखने चलबे, धर्म अर्थ, पहिने अर्थ धर्म काम मोक्ष के प्राप्ति भ जायत। कात्यायनी माता की जय। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय राधा रमन हरि गोविंद। वृंदावन बिहारी लाल की जय। इस सेमिनार चल रहा है, सेमिनार कलयुग केवल नाम धारा, हरे नाम हरे नाम हरे नाम एव केवलम। एहि क्लास में अगर अहाँ ठीक से पढ़ाई नहीं करबै एहि सेमिनार में, तो घर पर हैत नहीं हैत। सीख लिअ, केहनो मुसीबत आवे, विपत्ति के समय नाम के अवलंब लेब। नाम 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 बनि जात सब काम। जकरा नाम और प्रणाम, जकरा नाम और प्रणाम ई दूटा पकड़ा गेलै, एहिमे श्रद्धा ओकरा ककरो से नहि कम। नाम और प्रणाम नहीं की जानी तऽ नव किनका की। बहुत बहुत बुझे हेबै भाषा। नहीं की जानी तऽ नव किनका आनी। तहिना जकरा नाम और प्रणाम पकड़ा गेलै, ओकर भऽ गेलै कल्याण। नम्र भय सद्गुण तऽ ऊंचे ते गिर जाय। राधे राधे। आब सौनक जी महाराज कहलखिन जे सूत जी से सुखदेव जी के अद्भुत अप्राकृतिक ढंग से प्रकट भेला एहि धराधाम पर। जाति कर्म संस्कार यज्ञोपति पवित्र संस्कार, हुनका यज्ञोपवीत संस्कार भेल। यज्ञोपवीत में अनेक देवगण, ऋषिगण, लोकपाल, विद्याधर, गंधर्व आदि अला। दंड, कृष्ण मृग चर्म, कमंडल आदि हुनका अर्पण कयल गेल, देवता लोकनि देलखिन। राधे राधे। सुखदेव के नामकरण के आधार व्यास जी ओहि सुगा के मानै छथि, सुगी के मानै छथि, और जे धृताची अप्सरा से रूपांतरित कयल गेल है। सुखदेव जी के जन्म से किछु क्षण पहिने, किछु क्षण पहिने व्यास जी के सामने से निकल ले। अतः ओहि सुगी के आधार पर हुनकर नाम रख देलखिन सुखदेव। सुखदेव जी विद्या गुरु हुनकर गुरुदेव बृहस्पति के बनल। शिक्षा गुरु होइ छै अनेक, दीक्षा गुरु एक। शिक्षा गुरु अनेक, दीक्षा गुरु, गुरु वही जो हरि मिलावे, इन करनी बिनु गुरु कहावे। गुरुजी लड़ा मुकदमा आ चेला जोता खेत, तऽ दुनू नरक में हेला। चेला खेत जोतबे करते, नौकरी करबे करते, खेती करबे करते, लेकिन गुरुजी मुकदमा नहीं लड़ते। मुकदमा बनते, खुजल रहते से ने दोसर के खोलते, जे भरल रहते से ने दोसर के, जे अपने खाली छै। गुरु को ऐसा चाहिए शिष्य कछु नहीं ले, गुरु को ऐसा चाहिए शिष्य कछु नहीं ले, शिष्य को ऐसा चाहिए गुरु को सर्वस्व दे। कहेला नहीं, एकदम सावधानी से, एकदम सावधानी से। गुरु के आज्ञा में की मतलब घरारी लिख दिया नहीं, गुरु के हुनकर नाम और मंत्र के पकड़ कर रखा। वो जे जे जैसा अहाँ के नाम मंत्र बतेलन, अहाँ के कल्याण होना है, जाएगा कहाँ? तहना सुखदेव जी के विद्या गुरु छथिन बृहस्पति जी। गुरुकुल में सब वेद शास्त्र के सम्यक रूप से अध्ययन किया सुखदेव जी। अध्ययन के बाद जहन पिताजी लग में अला तो जोग पुत्र के देख कर व्यास, जोग शिष्य के देख कर संसार में योग्य पुत्र के देख कऽ माता पिता के सुख होइ छनि आ शिष्य अगर योग्य भऽ जाइ छै गुरु के प्रसन्नता होइ छनि। राधे राधे। हुनका गृहस्थाश्रम में प्रवेश के विचार से सुखदेव जी के सामने बात रखलखिन। यहाँ पढ़ि लिख कऽ आबि गेलहुँ, आब अहाँ गृहस्थाश्रम में प्रवेश करू। कहलखिन जे अहाँ बड़ा बुद्धिमान छी, अहाँके गृहस्थ धर्म के पालन करबा से हमरा बड़ा सुख भेटत। ब्याजी सुखदेव जी से सुखदेव जी कहलखिन पिताजी कनि सावधान, बड़ा गुड़ कथा छै देव भाग। कहलखिन संसार में एहन कोन सुख छै अहाँके सुख भेटत, हम बियाह कऽ लेब तऽ परिवार में फंसि जायब। तऽ हम पूछै छी पिताजी, संसार में कोन एहन सुख छै जाहिमे दुख नहि लागल? सुख तऽ दुख मांगता पान लाभता है, दिन तऽ राति, भूख तऽ प्यास, बूढ़ तऽ जवान, मूर्ख तऽ विद्वान, गोर तऽ कारी। कोन एहन सुख छै जाहिमे दुख नहि लागल? संत शिरोमणि सुखदेव जी कहै छै ब्याह जी से जे विवाह कऽ लेला पर हम स्त्री में आसक्त भऽ जाय, स्त्री के मोहा पास में बन्हा जाय। आयो पिताजी, जहन स्त्री के मोहा पास में बन्हा जेबै तऽ हम पराधीन भऽ जेबै, आ जहन पराधीन भऽ जेबै तहन कोन सुख रहलै यौ बाबूजी? ई तऽ हमरा कनि बता दिअ। जखने पराधीन भेलियै तखने कोन सुख रहलै? पिताजी सुन लिअ, रस्सी और कौड़ी बेरी के बंधन से व्यक्त मुक्त भऽ सकैए। रस्सी कौड़ी बेरी के बंधन से सुखदेव जी हमरा बाप से कहै छथिन जे वेद व्याची 4 वेद 6 7 महाभारत भागवत जी के रचना केलखिन, तकरा नारद जी के कहला से विपत्ति के अंत के करत संत। येखांग संस्मरणात् पुंसा सद्यव शुद्धंत विग्रह, येखांग संस्मरणात् पुंसा सद्यव शुद्धंत विग्रह। साधु के स्मरण से, ध्यान दिया, साधु के स्मरण से गृहस्थ के घर पवित्र। सुते ला जा लगलहुँ संत भगवान की जय, उठा लगलहुँ संत भगवान की जय। जो साधु डेरा लगा देलक घर में, जो भोजन कऽ लेलक, तहन तऽ की भेटत? हम कोनो बात नहि। यद गृहे भुंगते वैष्णव, ध्यान दिया, यद गृहे भुंगते वैष्णव तद गृहे भुंगते हरि, हरि भुंगते तत्र लोक भुंगते। जे घर में वैष्णव भोजन करते ते घर में भगवान भोजन करते, आ जे घर में भगवान भोजन करते ते घर में तीनों लोक के भोजन के फल भऽ जेतै। क्या तो बिना भगवान के भोग लगे ने वैष्णव पेते। तो साधु ऐसा चाहिए जैसे सुख सहाय, सार सार को कहि रहे थोथा दियो उड़ाय। सुख की करै छै? भूसा कुरेलक, असली के रखलक। चालन की करै छै? नकली रखलक, असली के फेकलक। बेसी अपने बुझि लेबै, बेसी नहि कहब, समय नहि छै, बान्हल छियै बान्हल। हमसब जे कथा कहलियै, दुनू टाइम हमसब कथा कहै छलियै 8-8 घंटा एक आसन से। ठाकुर जी जतऽ लऽ जायत, जे रुपया आशीर्वाद से तें नहि तऽ रहल छियै, बिन भाई होइ ने प्रीति। दुनू टाइम बैसै छलियै आयोजक के मुने जे 8 बजे से कि 9 बजे से उठबै, अपना मुने। हमरा से उठै लए कहत ई जंतर मंतर, ई तऽ बंधन छियै सबटा। एखन की बंधन बजै छी हम? सबटा बंधन छै। ई तऽ अपना में कब्जा कऽ के रखै छै। ई कथा छै लोक के रिझबै लए, कथा लोक के रिझै लए नहि छै, कथा छी अपना रिझै लए। हम रिझबै तऽ अहाँ रिझबे करबै। क्या जे एतऽ बजै छै से ओतऽ सुनै छै, दोसर तऽ हेतै तहन ने। खैर, जे की कहलखिन, रस्सी सब आ लोहा के कौड़ी बेरी के बंधन सँ व्यक्ति छुटकारा पाबि सकैया, किंतु स्त्री बेटा श्रृंखला में बान्हल, ओकरा ममता में बान्हल मनुष्य के मुक्त भेनाइ, छुटकारा भेनाइ असंभव। के कहल? सुखदेव। वाह। कहलखिन हे विप्र श्रेष्ठ, सुखदेव जी अपना बाप से के बात, 4 वेद 100 सात जे भऽ रहल है, वैदिक कर्म भऽ रहल है। कहलखिन यौ विप्र श्रेष्ठ, ई शरीर छै ने, मांस मज्जा मोल मूत्र सँ परिपूर्ण छै। ई मल मूत्र के भांड छियै, एकरा अंग अंग सँ दुर्गंध बहरै छै। ई की सुख देतै यौ? कोन एहन तपस्वी हेता जे एहन शरीर से प्रीति करता? ई शरीर से प्रीति करे वाला यौ? हम तऽ अयोनिज छी, तैयो जोनिमे फंसे वाली बुद्धि हमरा नहि भऽ सकैए। हम कोनो जोनिमे नहि फंसब। हमर गुरुदेव बृहस्पति जी गृहस्थ सागर में गोता खा रहल छल। सुखदेव जी हमर शिक्षा गुरु कहलहुँ, दीक्षा गुरु एक गुरु वही जो हर मिलावे। श्वास श्वास में कृष्ण भजी, वृथा श्वास जन खोय, ना जाने या श्वास की आबर होई न होई। योजना ते 100 वर्ष के हमर भस के हम सब की करब, की नहीं करब, ई करब, ई करब, ई करब, आ भरोसा ई सांस के नहीं। जे सांस ऊपर गेले नीचा उतरे के नहीं, गारंटी नहीं छै। सब बुझै छै, सब बुझै छै, मानता है सब, लेकिन जानता नहीं है। ई अपनाबै का छै, लागू करे का। कहलखिन हमर गुरुदेव बृहस्पति गृहस्थ सागर में गोता खा रहल छै और हमर उद्धार हुनका द्वारा करना संभव है। हुनका से हम शिक्षा लेलहुँ गुरु बृहस्पति से। ओ अपने बंधन में पड़ल छै, परिवार में फसल छै। जे वैद्य स्वयं बीमार है, यौ बाबूजी, ब्याजी सब, सुखदेव जी, जे डॉक्टर अपने बीमार है, अरे राधे राधे, वो दोसर के इलाज की करते यौ? आ हमरा तत्व ज्ञान सिखाओ। हमारा अहाँ पिता छी तऽ तत्व ज्ञान सिखाओ, जैसे हम भगवान भास्कर के जकाँ दिन राति चलैत रही। त्रिगुणमयी माया के बंधन से में हमरा क्या फंसवा चाहे छै? गुरु के आज्ञा मानने छी। गुरु माने 25,000, 21,600 बेर सांस चलै छै स्वस्थ व्यक्ति के, जते बैसल छै 21,600 बेर। 23,000 से बेसी सांस नहीं चलते 24 घंटा में। 23,000 से बेसी सांस चलते तो मरि जेते। 21,600 बेर सांस चले 24 घंटा में, तो 25,000 नाम हमरा 24 घंटा में लेबाक चाही हर श्वास में। बस भगवान भेट जेतै, भऽ गेलै कल्याण। ई मनुष्य शरीर भेटलै, फेर शरीर भेटेला नहि। जा तक कर्म करतै ता तक शरीर भेटतै, आ जा तक शरीर भेटतै ता तक दुख के अंत नहि हेतै। मन चाही धन चाही, धन चाही, दौलत चाही, पद नहीं नहीं चाही, एमएलए चाही, एमपी चाही, मिनिस्टर चाही, ई दुखे ने छै। तैं कहलखिन, यौ पिताजी, यौ पिताजी, हमरा बंधन में किया देबऽ चाहै छी यौ? अहाँ ज्ञान मार्ग हमरा बताउ, जैसे निर्लेप भऽ कऽ हम विचरण करी, भगवान के नाम जपैत रही। ब्याजी के आशा पर में पानि पड़ि गेल, तुषारापात भऽ गेल। फेर धैर्य रखलनि सुखदेव। गृह ने तऽ बंधन छियै, ने बंधन के कारण छियै। बाप कहै छथिन बेटा से, बुआरो, ई घर ने बंधन छियै, ने बंधन के कारण। जकर मोन गृहस्थ में लागल छै, ओ गृहस्थी होइतो मुक्त। बुझै छी? सुन ठीक से, जकर मोन गृहस्थ में आसक्त नहीं भेलै, ओ गृहस्थी में रहितो मुक्त रहो, बंधन नहीं छै। न्याय एवं धर्म पूर्वक सत्कार्य से, ध्यान दे, न्याय पूर्वक और धर्म पूर्वक सत्कार्य से अर्जन गृहस्थ के पालन करे, आश्रम धर्म के अनुसरण करे, श्रेष्ठ संन्यास आश्रम में प्रवेश भ जाए, तऽ ओहिसँ किछु अप्राप्त नहि छै, सब किछु प्राप्त प्राप्त भऽ जेतै। दूध पीनाइ सेहो कर्म छियै आ दारू पीनाइ सेहो कर्म छियै। हमर धर्म की छियै? हम दूध पीबी कि दारू पीबी? तें कर्म अलग छै, धर्म अलग छै, ज्ञान अलग छै, भक्ति अलग छै। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। कहलखिन पिताजी, सुखदेव, हम तोरा हित के बात कहि रहल छी, ओहिसँ हमरो आनंद भेटत रौ। सुखदेव कहलखिन, यौ पिताजी, हम औरस पुत्र छी, ई जानि कऽ सो अहाँ हमरा अंधकार में एहि संसार में किया धकेलऽ चाहै छी यौ? किया परिवार में फंसबऽ चाहै छी? गृहस्थ के पालन में अर्थ के अभाव भेला से मनुष्य जे पाप नहीं करक चाही से पाप करे। परिवार संगे रहते यौ। तऽ गृहस्थ आश्रम में जखने हम ढुकबै, बाल बच्चा के पेट जरते, जे जरते, टीवी नहि हेतै, फ्रिज नहि हेतै, कपड़ा धोय वाला मशीन नहि हेतै। की की होइ छै बुझितो नहि छियै। राधे राधे। आब ओकरा इच्छा के पूर्ति करे वास्ते ओकरा मोह ममता में फसल छियै। आ जे पाप नहि करक चाही से पाप हमरा से करा जेतै। यौ बाबूजी, परिवार पैघ हेतै ने तऽ स्त्री पुत्र पौत्र सब दुख के कारण बनि जेतै यौ। केओ समय पर सोहेतै नहि यौ। एहिमे सुख कहाँ छै? जैसँ अविद्या जन्म कर्म प्रारब्ध संचित और वर्तमान तीनू प्रभावी भऽ जाय, ओ उपाय हमरा बताउ जैसँ हमरा कल्याण हैत। हमरा वही से कल्याण। तैं 24 घंटा में 25,000 नाम लेबाक चाही, निश्चित भगवत प्राप्ति से। असाध्य से असाध्य विपत्ति के निवारण भऽ जेतै 3 महीना, मात्र 3 महीना। अहाँ 24 घंटा में 25,000 नाम डेली जेब के हमरा देखा दिया। पाइ तऽ नहि ने खर्च करऽ कहै छी, काज नहि छोड़ऽ कहै छी। खाद के पथिया माथा पर लेने रह आ खेत में चक्कर मारैत रह आ नाम जपैत रह। महींस चरबैत रहब, नाम जपते रहब। झाड़ू लगबैत रहब, नाम जपैत रहब, अहाँके कल्याण भए जायत। अशेष संकलेश समरंग विधत्ते गुणानुवादक श्रवण मुरारे। जे विपत्ति के कतो निवारण नहीं हैत, ओहि विपत्ति के निवारण हैत कथा सुनला से, नाम जपला से। जिनके श्रवण समुद्र समाना, कथा तुम्हार स्वर्ग सरनाना, भरे निरंतर होई न पूरे, तिनके ही तुम कह गृह रे। वाल्मीकि कहने छथिन भगवान राम सँ जी कथा सुने सुने तऽ कथा गंगा छथिन। ई तस्मात् परम किंचित मन शुद्धे न विद्यते। मन के शुद्ध करते कथा गंगा। ई गंगा नहीं, सिमरिया गंगा नहीं, हुनका ओ पावर नहीं छनि। हुनका पावर छनि देह के शुद्ध कऽ देते, मन के शुद्ध नहीं कऽ सकै छथि। मन के शुद्ध करते कथा गंगा। आ जा मन नहीं शुद्ध हेतै ता तऽ भगवान नहीं भेटतै। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न बाबा। ई तऽ सबके बुझल। कहलखिन अहाँ तऽ ज्ञान के भंडार छी, ज्योतिष शास्त्र के मर्मज्ञ छी, अहाँ विवेक शक्ति से हमरा ज्ञान के दूर करू। के सुखदेव जी, जैसा गर्भवास के भय से मुक्त हम बजे, हमरा फिर गर्भ नहीं माफ करे, हम फिर दादा नहीं बनी, दादी नहीं बनी, पत्नी नहीं बनी, पति नहीं बनी, ई रास्ता ने बताओ यौ। अहाँ तोरा फंसबै छी यौ। पुनरपि जन्म पुनरपि मरण, एहि फेरा से हमरा बचा, एहि फेरा से हमरा बचाओ। ब्याजी कहलखिन बेटा, अहाँके कल्याण हो, अहाँके संदेह मिट नहीं रहल है, अहाँके शक्ति नहीं भेट रहल है, अहाँ मिथिलापुरी चल जाओ महाराज जनक के दरबार में, शायद अहाँ के शंका के समाधान जहन जनक जी से सत्संग हैत तहन अहाँ के भऽ जायत कि राजा छथिन। जनक जी राजा छथिन, जीवन मुक्त छथिन, विदेह छथिन। तें हे महाभाग, गृहस्थ के पालन करैत ओ विरक्त छथिन। जे करता से सीताराम, मैं बाप हो सीताराम, गरु कटौता सीताराम, करता हरता सीताराम। भगवान के समर्पण करो। तिजोरी के चाबी नहीं छोड़ू, वो पकड़ने रहो। लेकिन भगवान के पास तिजोरी के चाबी हमरा संग में, भगवान के पास बाल बच्चा के लऽ कऽ पलंग पर पड़ल छी, भगवान के पास माता भगवती के रास समाज में हमरा सम्मान भेट रहल है, बस हुनका जोड़ने चल, हुनका जोड़ने चल। अहाँ के अज्ञान जनक जी से अवश्य दूर भ जायत। किया तऽ राजा जनक जीवन मुक्त ब्रह्मज्ञानी सत्यवादी परम शांत स्वभाव वाला जोगी छथिन। ई सुनि कऽ सुखदेव जी व्यास जी के मुँह से ई सुनि कऽ कहलखिन जे धर्मात्मन, जनक संबंधी अहाँ के बात हमरा दम्भ जकाँ लगैया। जनक संबंधी जे अहाँ बात कहि रहल छी, ई बात तऽ हमरा दम्भ जकाँ लगैया। जे युद्ध और शांति व्यवस्था करते, युद्ध और शांति व्यवस्था करते, परिवार में रह कऽ पारिवारिक कामना के पूर्ति कर, ध्यान देबै, पूर्ति करते, ओ जीवन मुक्त विदेह केना भऽ सकै छै यौ? ये राजपाट चलोते जीवन मुक्त विदे केना हो गेलै? जीवन मुक्त महामुनि जे ओ हरिगुण सुनत निरंतर। जीवन मुक्त महात्मा तऽ दिन राति भगवान एकटा हरि शरणम हरि शरणम, भगवान हमर रक्षक। कथा मात्र एक जीवनम के भगवान संगादिक 24 अवतार के पहला अवतार शेष भगवान पृथ्वी के माथा पर से भागवत कथा कहै छथिन आ सनकादि भगवान कथा सुनै छथिन। कथा में हुनकर कथा तऽ हुनकर जीवन छै। आ हरि शरणम, भगवान हमर रक्षक, यह हुनकर जी के नोक पर रहै छै। परिवार में रह कऽ पारिवारिक कामना के पूर्ति करते ओ जीवन मुक्त विदेह केना हेतै यौ? परिवार वाला के इच्छा पूरा करते ओ जीवन मुक्त विदेह केना हेतै? हमरा मन में एकटा नया दुविधा उत्पन्न भऽ गेल। आब हमर मोन हुनका से मिलबा के वास्ते उत्सुक भऽ रहल है। सुखदेव जी कहै छै, हे तपोधन, ई हास्यास्पद जकाँ लगैया कि जे राजा जे शत्रु और मृत के संग शत्रुता और मित्रता के व्यवहार करते, वो चोर और तपस्वी के में, चोर और तपस्वी में संभाव केना रहि सकैया? सामान्य बुद्धि के अभाव में राधे राधे मुक्तता केना औतै? समदर्शी बनतै तऽ मुक्तता केना औतै? जे मुक्त नहि ओ जीवन मुक्त केना भऽ सकै? सुखदेव जी अपना बाप से ब्याजी से, जे मुक्त नहि ओ जीवन मुक्त केना भऽ सकैया? ई महान शंका बाबूजी हमरा विचलित कऽ रहल है। ताहि दुआरे हुनका दर्शन कऽ कऽ अपन जिज्ञासा के समाधान करबा के हम मोन बना लेलहुँ। हम जायब जनक जी दरबार में, हम मिथिला जायब। हमर मिथिला सब दिन गुरु भऽ कऽ रहलै, लेकिन मिथिला अपना मिथिला के बिसरि गेल, मिथिला अपना मिथिला के बिसरि गेल। हम मिथिलावासी छी, ई महिमा के बुझै लए तैयार नहि, किया तऽ सत्संग के अभाव। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। ऐसा आवत अब कठिनाई, जाहिमे एखन लागल छी हमरा लोकन, तहन राम कृपा बिनु आई न जाई। इएह भगवान के कृपा छी। शंकर भगवान कहलखिन पार्वती से, उमा कहो मैं अनुभव हाँ पार्वती, सत हरि भजन जगत सपना। पार्वती कहलखिन, सपना केना छियै? हम तऽ चकाचक देखै छियै संसार। उमा कहो मैं अनुभव बना, ये पेटक बात कहै छी अहाँके, ये हमर अहाँ कन्या छियै ने, तऽ पेटक बात अहीं ने कहब। सत हरि भजन केना चकाचक? जागल में सपना होइ छै? नहि। सुतल में सपना होइ छै? हँ। फेर जागल तब नहि। सपना झूठ की सत? पार्वती कहलखिन, झूठ झूठ। अहाँ किछु लऽ के आयल रही? कहलखिन पार्वती, नहि। किछु लऽ कऽ जायब? नहि। ई सबटा राजपाट, मान सम्मान, धन दौलत एतऽ ने भेट गेल। ई सपना के राज छियै ने, एकरा छोड़ू ने, लेकिन सत्य लऽ जाय वाला सौदा के तैयारी करू। शुरूहे में कहि देने छलहुँ, लऽ जाय वाला सौदा की छियै? भगवानक नाम। कते जपै छियै? अपना मन के पूछू। मन दर्पण कहलाए, मन रूपी एना में मुंह देखे कोशिश करी। कहलखिन व्यास जी, अहाँ बेटा दीर्घायु भऽ जाउ। एहन आशीर्वाद दऽ कऽ व्यास जी पुनः आश्रम पर एबाक के आश्वासन दऽ कऽ सुखदेव जी के जनकपुर जेबाक के वास्ते विदा कऽ देलखिन। जनकपुर जेबाक के विदा कऽ देलखिन। धन्य धान से पूर्ण मिथिला में पहुंच कऽ सुखदेव जी देखल जे सब प्रजा सुखी है, सदाचार के पालन कर रहल है। रामो देखने रहथिन, पूर्ण नर नारी सकल श्रुति संत। मिथिला जहन प्रवेश केलखिन आ पहिला राति विशोल में रहलखिन विश्वामित्र के संग, तऽ रामजी जब उतरलखिन मिथिला तऽ इएह कहलखिन, पूर्ण नर नारी सुभग श्रुति संता, वेद के ज्ञाता मिथिला के नर नारी संत छथिन। राधे राधे। भगवान सब प्रियता रखै छथिन। हम सब कते संत छी, कते प्रियता से हम उनके बुझ। जहन ओहिठाम पहुँचला, सब सदाचार के पालन करै छै। द्वार पर गेला, द्वारपाल सुखदेव जी के रोक लगा देलक। हुनका द्वार पर भीतर नहीं जा, रोक लगा देलक द्वार पर। जहां पर अज्ञात व्यक्ति महाराज के आज्ञा से जातक आज्ञा ने प्रवेश नहीं कर सकैया। किंतु हे ब्राह्मण, अहाँ तपोधन वेदज्ञ बुझना जाइ छी। द्वारपाल कहिए सुखदेव जी से, अहाँ वेदज्ञ बुझना जाइ छियै, तऽ अपन वंश एवं किया राजा से क्या भेंट करब, ई बतेबा के बाद अहाँ प्रवेश करबा के कृपा करू। द्वारपाल के जिज्ञासा के उत्तर में सुखदेव जी सुख और दुख के स्वरूप के निरूपण केलखिन। सुख और दुख के, द्वारपाल के जिज्ञासा पर सुखदेव जी सुख दुख के चर्चा केलखिन, वर्णन केलखिन, निरूपण केलखिन। चलू, जकर संसार में राग छै, जकरा संसार के प्रति रुझान छै, संसार के प्रति झुकान छै, वह रागी कहबै। ओ कहबैया रागी। अनेक प्रकार के सुख दुख के भोगैया। पत्नी दरबार से कहै छथिन सुखदेव जी, पत्नी मिथिला में पत्नी, पुत्र, धन, प्रतिष्ठा और विजय पाबि कऽ सुखी होइया। आ ओकर अभाव में ओ सब नहीं भेटलै तऽ अभाव में दुख के अनुभव करैया। हमरा ट्रक भरि कऽ चाही आ ट्रक भरि कऽ नहि भेटतै तऽ दुख के अनुभव करतै। हमरा ट्रक भरि कऽ नहि भेटतै किया तऽ बहुत लल जो धधहा, लल जो धधहा, लेकिन ओ कते तक काज करतै से तऽ देनहार बुधियार लेनहार बकलेल, देनहार बुधियार लेनहार बकलेल। राधे राधे। ओ हवाई जहाज के तैयारी करैया आ ई रिक्शो हाथ से जा रहल छै। राधे राधे। पर बेसी व्याख्या नहीं। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। सुख के साथ अच्छा बस बस भऽ गेल। सुख के साधन साधना और कर्तव्य के मान लिया। जे एहि साधन में सहयोग करते ओ एहि व्यक्ति के मित्र भऽ जेतै। मान सम्मान पद प्रतिष्ठा में जे मदद करते ओकर मित्र हेतै, आ जे विघ्न उत्पन्न करते ओ शत्रु हेतै। जे मोह में ग्रसित छै ओ मूर्ख तथा मोह से विमुख चतुर प्राणी। संतोखे सबसँ पिताजी सुखदेव जी, संतोख जे छै ओ दरबार, संतोख जे छै से सबसँ पैघ मित्र छियै। सुखदेव जी नगर के पार कऽ कऽ राजभवन में प्रवेश द्वार पर पहुंचाला। द्वारपाल हिनका रोकि देल। सुखदेव जी शांत भाव से एक तरफ ठाढ़ भऽ गेला। समय के बाद राजमंत्री हुनका सम्मान लऽ गेलखिन। आब दरबार जा रहल छथिन। एतऽ समय के नापल छथिन, ताहि दुआरे हम अपन सदा व्यथा पहिने कहिए देलहुँ। कथा के लिए विराम, आरती प्रसाद के संग हमरा लोकनि के प्रस्थान। और कोशिश करब जे खाली हाथ भगवान से नहीं किछु रहा ने तो दूटा तुलसी पत्ता आनि कऽ, दूटा फूल आनि कऽ भगवान के रहा दिहन। काल्हि रामजी देवी के पूजा केलखिन आ भऽ सकै कृष्ण जन्म के चर्चा सेहो चलि सकैए। कतौ जन एहिना बात छै तऽ हम तऽ नहि कोनो अपना शक में नहि छियै, बान्हल छियै करी बेरीमे, तऽ ताहि अनुसारे कलुका तैयारी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। 2 दिन संपन्न भेल, तेसर दिन काल्हि। राधे राधे है। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद, राधा रमण हरि गोविंद, गोविंद जय जय गोपाल जय, गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद, राधा रमण हरि गोविंद, राधा रमण हरि गोविंद। कलका कथा के 4 बजे से 3:30 बजे सब बैठ जाता, 3:30 बजे बैसता वो सब कलाकार, 4 बजे हम बुझ गेलियै ने, अपना सब बुझ गेलियै ने। वंदे शोरशशाङ्क बहिनीनयनं, वंदे मुकुन्द प्रियं, वंदे भक्तजनाश्रयं च वरदं, वंदे शिवं शङ्करम्। गहल चरण हमको, गहल चरण हम तो शंकर, गहल चरण हम तो, गहल चरण हम तो गहल चरण हम तो शंकर, गहल चरण हम तो सकर, गहल चरण हम तो। नाम करुणा निधि अरण धरण नाम करुणा निधि जग भर कतय न शोर महादेव सर भर कतय न शोर। तखन मोक बैसल चाह देखैत तखन मोक बैसल चाह देखैत सुत दृग उमरल लो सहादेव सुत दृग उमरल लो गगन चरण को शंकर गगन चरण को। कतवचना करबह निज जन सो कतवचना करबह निज जन सो बंचनोक अछि और महादेव बंचनोक अछि और। कतबो जो अंठे बहतैयो कतबो जो अंठे बहतैयो छोड़ब ना तोहर पछो महादेव छोड़ब ना तोहर पछो। कहल चरण हम तो शंकर कमल चरण हम तो कहल चरण हम तो कहल चरण हम तो कहल चरण हम तो शंकर कमल चरण कमल चरण कमल चरण हम तो। बोलिए उमापति महादेव की जय। हेलो ततः परम महा आरतिक्या हरि ओम। चंद्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। ॐ कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानीं सहितं नमामि। ओम जय अम्बे गौरी मैया जय रामा गौरी। तुमको निषद न जावत मैया जी को निषद न जावत हरे ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। माघ सिंदूर विराजन को मृग मद को मैया को मृग मद को। उज्ज्वल से दो नैना उज्ज्वल से दो नैना चंद्र बदन को। ओम जय अम्बे गौरी। श्री हरिवाहन राजत कड़ग कपर धारी। श्री हरिवाहन राजत कड़ग कपर धारी। सुर नर मुनि जन सेवक, सुर नर मुनि जन सेवक, इनके दुख हारे। ओम जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती। कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, समराजत ज्योति। ओम जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती। कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र प्रभाकर, समराजत ज्योति। मैया अम्बे गौरी। शुंभ शुंभ विदार महिषासुर घाती, महिषासुर घाती। धूम्र विलोचन नैना, धूम्र विलोचन नैना, इस दिन मद माती। ओम जय अम्बे गौरी। कंचन धार विराजत अगर कपूरवाती, मैया अगर कपूरवाती। श्रीमाल के तुम्हें राजत, श्रीमाल के तुम्हें राजत, कोटि रतन ज्योति। ओम जय अम्बे गौरी। अम्बे जी की आरती जो कोई जन गावे, मैया जो कोई जन गावे। कहत शिवानंद स्वामी भजत हरि हर स्वामी, वांछित फल पावे। ओम जय अम्बे गौरी, जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। गौरी दिन धावत यदि को नित दिन सेवत, हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी, जय जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी। परम समर्पयामि। भूर्भुवस्व भगवती जगतजननी जगदम्बिकायै नमः। मातेश्वर्यै नमः। जलेन शीतलीकरणं पुष्पैरभिवादनं ततः परं वः मन्त्रपुष्पाञ्जलिः। हरिः ॐ। यजुर्वेदाय नमः। वेदपुरुषाय नमः। ॐ यज्ञेन यज्ञमयं ददेवास्तानि धर्माणि प्रथमान्याषण्डादेहनाकं महिमानः शशन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय गुर्महे। शमे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ॐ। स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायैष्यात्। सार्वभौमः सर्वायुषान्तदापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिति तदप्ये खसलोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आवेक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति। ओम विश्वत चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वत स्पंद शम बाहुभ्यंतमति शम पतत्रैर्द्या भूमि जनयम। पाटलाब्जे गजाति करवीर रसाल पुष्प बेलवा प्रवाल तुलसी दल मंजरे भे त्वं पूजयामि जगदीश्वरी मे प्रसीद। नाना सुगंध पुष्पाणि यथा कालो भवानी च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वरि गृहाणां सुरेश्वरि। वांगमयी स्वरूपा सांग सायुध सवहन सब परिवार ये भगवती जगत जननी जगदम्बिका ये मातेश्वर्यै नमः। मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। बोलिए दयामय भगवान वासुनी धजुगिये हृदयेन त्वं तन्वं वर्धयस्व सत्याः शन्तु यजमानस्य कामाः कामाः। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शांति शांति शांति। सुशांत महामाया सुनिश्चित कऽ देने छथि और एकेटा लक्ष्य छै आनंद का अनुभूति। तै लए कऽ अहर्निशम सेवा में है, 24 आवर सेवा यऽ एखन मैया के चरण में। तऽ